नमस्कार, प्रणाम। सब गोटे के स्वागत करै छी नवारम्भ प्रकाशनक एहि फेसबुक लाइव में। आइ मैथिली के एकटा कविता संग्रह तकर लोकार्पण अछि। जेनाकि अपने सब जनै छी जे आइ काल्हि लोकार्पण के लेल जे सबसँ उपयुक्त माध्यम छै ओ अछि लाइव। फेसबुक लाइव के माध्यम से बेसी कार्यक्रम आइ काल्हि भऽ रहल अछि। एहि क्रम में नवारम्भ द्वारा प्रकाशित वर्ष 2020 में डॉक्टर संतोष कुमार झा कविता संग्रह जन अरण्यक बीच तकर लोकार्पण अछि। हमरा प्रसन्नता अछि जे आजुक एहि लोकार्पण हेतु हमरा लोकनि जाहि अतिथि लोकनिके आमंत्रित केने छियनि ओ सब गोटे ससमय उपस्थित भऽ गेल छथि। हम अपन अतिथि लोकनिक स्वागत करै छियनि, अभिवादन करै छियनि, प्रणाम करै छियनि। हमरा संगे आइ उपस्थित छथि डॉक्टर शशिनाथ झा जी, जे वर्तमान में कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालयक माननीय कुलपति छथि आ मैथिली भाषा संग संग संस्कृत भाषा देश भरिक लब्ध प्रतिष्ठित विद्वान छथि। साहित्य आ संस्कृति दुनू स्तर पर ई अपन मानक ठाढ़ केने छथि। हमरा प्रसन्नता अछि जे डॉक्टर संतोष कुमार झा इनके अभिभावकत्व में शिक्षण प्रशिक्षण प्राप्त केने छथि। इनके निर्देशन में पीएचडी उपाधि प्राप्त केने छथि आ संतोष जी इनका अपन गुरु मानै छथिन। अपन शिष्य के आशीर्वाद देबाक लेल, हुनक पोथी पर अपन आशीर्वचन देबाक लेल ओ एतऽ उपस्थित भेल छथि। हम हुनक स्वागत करै छियनि, प्रणाम निवेदित करै छियनि। एहि आयोजन में मैथिली वरिष्ठ कथाकार, कवि आ कोशी संदेश पत्रिकाक प्रधान संपादक आदरणीय गिरिजानंद झा अर्धनारीश्वर जी उपस्थित छथि दिल्ली से। हुनकर हम स्वागत करै छियनि। संतोष कुमार झा के आरंभिक जे रहवास छलनि हेँ चाकरी के क्रम में ओ बोकारो में रहथि। बोकारो में अर्धनारीश्वर जी रहथि, बोकारो में अरुण पाठक जी रहथि, मनीष अरविंद जी रहथि, कतिपय हुनकर मित्र लोकनि हरिमोहन बाबू रहथिन। तऽ एहि कारण से हुनका जनबा बुझबाक लेल जे व्यक्ति सब, व्यक्तित्व सबके हम आमंत्रित केलियनि ताहिमे से हमरा से अत्यंत प्रसन्नता अछि जे अर्धनारीश्वर जी आइ अपन समय देलनि अछि। हम हुनक स्वागत करै छियनि, प्रणाम निवेदित करै छियनि। अरुण पाठक जी भाई हमरा सभक नवतुरिया, जे हमसब आब तऽ नवतुरिया हमसब रहि नहि गेलहुँ अछि, जाहि समय में नव नव लोक सब आबि रहला है, मुदा हमरा सभक पीढ़ी में जे नव लोक सब हमसब छी ताहिमे से अरुण पाठक जी बहुत सक्रिय रचनाकर्मी छथि, बोकारो के संस्कृति कर्मी छथि और ओ एखन हमरा सभक संग जुड़ल छथि। भाई के नमस्कार करै छियनि, स्वागत करै छियनि। एकर अतिरिक्त झारखंड हजारीबाग से हमरा सभक आदरणीय लेखक, प्रतिष्ठित रचनाकार, कोयलख सन प्रतिष्ठित ग्राम गाथाक लेखक आदरणीय हितनाथ झा जी उपस्थित छथि। हितनाथ बाबू मिथिला मिहिर के समय से लेखन कऽ रहला अछि आ सेवानिवृत्ति के बाद तऽ हिनकर मुख्य कर्म लेखन रहि गेलनि अछि। अध्यापन, अध्ययन आ पठन पाठन आ लेखन इएह टा हिनकर से मुख्य कार्य छनि। एखन बहुत सक्रिय छथि। एकर अतिरिक्त हमरा सभक बीच में हरिमोहन झा जी छथि। ई बोकारो में इंजीनियर छथि आओर एकटा उच्च अधिकारी के रूप मे स्टील सिटी मे कार्यरत छथि, ओ जे सेल छै ताहिमे। एकर अतिरिक्त ई ओतऽ एकटा संस्था अछि जे मिथिला मैथिली के लेल समर्पित अछि, बहुत रास काज करैत अछि, ताहिमे महासचिवक पद पर रहै छथि एखन। एकर अतिरिक्त ओतऽसँ जे स्मारिका, जे महत्वपूर्ण स्मारिका सब प्रकाशित भेल अछि तऽ हिनके सम्पादकीय मे ओ निकलैत अछि, हिनके सम्पादन से ओ बहराइत अछि। आदरणीय हरिमोहन झा जी ओ एहिसँ जुड़ल छथि। हम हरिमोहन बाबू के आ हितनाथ काका के दुनू के एके संग अभिवादन करै छी, स्वागत करै छी। एकर संगे हमरा सभक जे संगोर में एकटा महत्वपूर्ण नाम छथि, बल्कि दूटा महत्वपूर्ण नाम छथि, चंदन कुमार झा आ रूपेश त्योंथ जी। ओ दुनू समकालीन मैथिली कविताक से एकटा से प्रखर नाम हमरा सभक संग छथि। रूपेश त्योंथ जी कलकत्ता से, चंदन कुमार झा जी कलकत्ता से। रूपेश त्योंथ के परिचय ई अछि सामान्यतया जे ओ कविता के संग संग ओ व्यंग्य में सेहो हुनकर अभिरुचि छनि और दुनू विधा में हिनकर पुस्तक प्रकाशित छनि। खुरचन भाई के खुर्ची ई बहुत चर्चित भेल, बहुत प्रशंसित भेल। हम भाई के रूपेश त्योंथ जी के और खास करके वेब मीडिया, वेब पत्रकारिता में हिनकर एकटा महत्वपूर्ण नाम छनि। अहू दृष्टिकोण से हम हिनकर स्वागत करै छियनि, तऽ अभिवादन करै छियनि। चंदन कुमार झा जी कलकत्ता में छथि। साहित्य अकादमी के युवा पुरस्कार से सम्मानित छथि। एकर अतिरिक्त कीर्ति नारायण मिश्र सम्मान प्राप्त छनि। हिनकर कतिपय कम से कम 6टा किताब के नाम तऽ एखन सहजहि हमरा स्मरण अबैया। गामक सीमान पर और ओहिसँ पहिने धरती सँ आकाश धरि दुनू कविता संग्रह बेस चर्चित रहल। ई हमर जे प्रारंभिक परिचय छल हिनका सभक प्रति से हम देल। मनीष अरविंद जी साहित्य अकादमी सम्मान से पुरस्कृत सम्मानित व्यक्तित्व छथि जे ओ आब किछुए क्षण में एतऽ जुड़ता, हुनको हम स्वागत करबनि। तखन ई हमर पैनल अछि। आ डॉक्टर संतोष कुमार झा जे बसौली गाम दरभंगा जिला कहि सकै छी, दरभंगा हवाई अड्डा और कपिलेश्वर स्थान के बीच में हिनकर गाम पड़ैत अछि। मधुबनी जिला के अंतर्गत ओ गाम यद्यपि अबैत अछि बसौली, ओ गामक रहनिहार छथि। बोकारो में ई रहथि, एखन वर्तमान में कलकत्ता में छथि। ई संस्कृतक विद्वान छथि, संस्कृत विषय से साहित्य में और ओकर विभिन्न पक्ष पर अध्ययन का एम ए क, पी एच डी क, एखन वर्तमान में कलकत्ता स्थित केंद्रीय विद्यालय जे भारत सरकार के शैक्षणिक उपक्रम अछि ओहिमे संस्कृतक ई शिक्षक छथि। हिनकर ई पहिल किताब थिकनि जन अरण्यक बीच। एहिसँ पहिने कि हम गपशप शुरू करी, एक बेर फेर से सबके स्वागत करै छी। जन अरण्यक बीच के लोकार्पण के लेल से हम सबके से आमंत्रित करै छी जे जिनका लग किताब उपलब्ध अछि ओ कृपया से अपन अपन किताब हाथ में ली और ओ देखाबी। हमर ओकरा से वर्चुअल तरीका से, आभासी तरीका से एकर लोकार्पण हमसब करी। जी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद सबके। किताब के लोकार्पण जे ऑफलाइन माध्यम छलैया ओ एखन कोरोना कारण से हमसब स्थगित केने छी और ई उचितो छै। एहन में काज तऽ चलैत रहै छै, काज चलैत रहबाक चाही। लेखन चलि रहल छै, प्रकाशन चलि रहल छै, तऽ ओकर एकटा आनुष्ठानिक जे उपक्रम छै लोकार्पण के विध विमोचनक प्रक्रिया ओहो चलैत रहै छै। ओहू बीच में कएटा किताब सब लोकार्पित भेल अछि। तऽ हमसब जे लोकार्पण करै छी आइ के समय में ओ कोशिश ई करै छी, प्रयास ई रहैत अछि जे लोकार्पणके सङ्ग सङ्ग ओहि किताबके जे नीक पक्ष, ओहि किताबके जे कोनो बेजाय पक्ष छै, ओहि सब पर हमसब सेहो चर्चा करी आओर लेखकके, कविके मार्गदर्शन दी। तऽ ओहि मार्गदर्शन देबाक लेल हमरा सभक बीचमे सब आयल छी। सभक फेरसँ स्वागत करैत हम एकटा संतोष जी के एकटा कविता हम अहाँ सबके सुनबै छी। छोट सन कविता अछि, हमर मोन। एकर भाषा देखल जाय आ एकर से एहिमे जे लक्ष्य बिन्दु छै से देखल जाय। समकालीन मैथिली कविताके जे एकटा ऊह छै, जे बहुत गोटे ई मानै छथिन जे मैथिली कविता एखनो पारम्परिक तौरसँ लिखल जा रहल अछि आ ओहिमे जे छै से तत्समके शब्द बेसी नहि रहैए। किछु गोटेके छनि आरोप जे ओहिमे तत्समा लिखल जेबाक चाही, 80% तक कहै छथिन जे लिखल जेबाक चाही। मुदा कवि जहन लिखै छथिन तऽ हुनकर हृदयमे कोन शब्द कोन कविताके लेल से उपयुक्त होइ छनि तकरा से ध्यानमे राखिके जहन ओ लिखै छथिन तऽ एकटा ई कविता सुनल जाय जे संतोष जी के छनि, हमर मोन, एहि संग्रह के थिक। भफायल धान सन अर्धसिद्ध भेल हमर मोन, जकरा कर्तव्य पालनक रौद मे पसारि निंदा कुचेष्टाक लात सँ लतिया देल जा रहल अछि। हमर अधिकार सब आ दबौने जा रहल अछि अपना लोल तर हमर सम्पूर्ण इच्छा के। ई छोट सन कविता छै। एहि कविता मे जे ई बिम्ब लेलनि अछि, भफायल धान सन अर्धसिद्ध भेल हमर मोन, ई कृषि संस्कृति से संपृक्त मोन मे ई शब्द सब, ई विन्यास, ई बिम्ब आबि सकैत अछि। एहिसँ ई लगैत अछि जे कवि कतहु रहथि मुदा गाम से ओ जुड़ल छथि आ गाम से संपृक्ति हिनक कविता मे अबैत अछि। तहिना से हिनकर जे किछु कविता सबके जे अपने सब पढ़ने हेबै तऽ ओहिमे एकटा कविता हम अहाँके बनै छी, बतबै छी जे हुनकर पहिलुक कविता छनि, असली भक्ति। ई भारत माँ केर भव्य भूमि, किछु बात कहै छी माथ चूमि, रामक आदर्शक छाप एतय, नहि टिकतै कहुना पाप एतय। एकर लयकारी पर ध्यान देबै। अहाँ परशुराम केर वंशज छी, ई बेर आबि गेल ध्वंसक थिक, शास्त्रहिटा सँ नहि काज चलत, ई बात राम केर अंशक थिक। अछि वीर भोग्या वसुंधरा, हुंकार भरू सब जायत परा, सिंहक बच्चा के दांत गनल, ओ तेज कतहु की गेल हरा। इतिहासहु मे वएह बात भेल, जहिया जहिया उत्पात भेल, तरुआरि सदिखन उठैत रहल, नहि कतहु कोनो संताप भेल। अहाँ बनू भगत सिंह राजगुरु, नेताजीक काज के करू शुरू, चुप रहि आतंकक सहन करू करब, त कायरता के वरण करब। जिनका पूजै छी फूल लय, जागू हुनकर त्रिशूल लय, तांडव सँ किछुओ सीख लिअ, नहि स्वाभिमानक भीख लिअ। जिनका पूजै छी भक्ति लेल आ ईश्वर मे अनुरक्ति लेल, ओ शस्त्र उठेला शांति लेल, नहि धनुष बाण छल भ्रांति लेल। शिशुपालक दृष्टि जँ वक्र भेलै, कृष्णक आंगुर मे चक्र अयलै, सै बेर गारि पढ़लाक बाद जनलहुँ ओकर की हश्र भेलै। भगवद गीताक स्मरण करू, कृष्णक शिक्षाक वरण करू, अर्जुनक लाथे सिखा गेल, रणभूमि के रास्ता देखा गेल। दुर्गा काली सन माय जकर, कियो छुबि लिअ की मोछ ओकर, भुजबल पर पुनि विश्वास करू, पुनि रक्त बीज केर नाश करू। एहि धरती पर जे भ्रमण करत आ एकरहि लेल विश्व वमन करत, ओकर शोणित सँ स्नान करब, अर्घाचमनीय केर पान करब। नारायणक पुनि ध्यान करू आ शंख फूकि संधान करू, असमंजस अपन दूर करू आ गदा सँ चकनाचूर करू। अंतिम पंक्ति छै, हे वीर उठू, हे वीर उठू, आब सूतब कते, अत्याचारी के सहब कते, चलू उठू, लिअ अहाँ शस्त्र हाथ, तखनहि परमात्मा देता साथ, तखनहि परमात्मा देता साथ। भक्ति के जे मामला छै, भक्ति के जे विधि विधान छै और भक्ति के जे एखन सगर देश में उजाहि छै, ओहि भक्ति परंपरा के अपना तरहे बुझेबाक यत्न कऽ रहल छथि ई कवि डॉक्टर संतोष कुमार झा। तऽ हम सर्वप्रथम डॉक्टर संतोष कुमार झा के गुरु और हमरो सभक आदरणीय परमादरणीय गुरुवत डॉक्टर प्रोफेसर शशिनाथ झा जी से आग्रह करै छियनि जे अपन शिष्य नाथ बाबू। ओम हरिगुण गणिमा चारजाम हृदये धारजाम मनीषिभिः सततम आर्जाम जड़ परिहारजाम शतधृति भारजाम मुदे वंदे। एहि लाइव गोष्ठी में उपस्थित सब विद्वज्जन कविजन के संबोधित करैत बड़ा हर्ष भऽ रहल है जे हमर शिष्य और शिष्य नहि अंतेवासी, अंतेवासी कहै छै जे गुरुक आश्रम में रहि के जे गुरुक आचरण करैत विद्या के ग्रहण कयलनि, गुरुक आचरण के अपनौलनि, अपना में विद्या के जे पढ़ि पढ़ि के जीवन में उतारलनि, ओ भेला अंतेवासी। संतोष जी अंतेवासी छलाह और आइ हिनका कवि रूप में से देख के बड़ा प्रसन्नता भऽ रहल है जे कनिएटा छलाह, बच्चा छलाह और बसौली के रहिका के भाषा जे होइ छै मैथिली, जे बलाघात कऽ कऽ बाजल जाइ छै, दोसर तरहक मैथिली से बजैत आयल छलाह आ से एहिठाम रहि के मैथिली में प्रावीण्य प्राप्त कयलनि और एकाग्र भाव से कोनो गोष्ठी में नहि जाइत एकाग्र भाव से सर्वतोभावेन विद्या के अर्जन कयलनि, व्याकरण शास्त्र साहित्य शास्त्र के अध्ययन कयलनि और ओ बौआ संतोष आचार्य संतोष बनि गेला और अध्यापन वृत्ति में गेला तऽ मास्टर साहेब संतोष हुनकर रूप भेल और रांची गेला पहिने तऽ सरस जी छलाह ओहिठाम, ओहि संपर्क से आब हमरो ओहिठाम संपर्क छलनि जे मैथिली के देखल पढ़ल जाइ छलैया, देखै छलाह, लेकिन एहिठाम ओहि प्रकार के देखै नहि छलियनि, कोनो संस्कृत में श्लोक त्लोक बनबै छलाह, परंतु जहन रांची गेला ओहि सरस जी बा आन केओ जे छलखिन हुनका से हुनकर सभक प्रबुद्ध समाज के से संग रहि के ई हुनका में अभ्यास शक्ति भेलनि, बनबऽ लगला। एकाएकी केओ कवि नहि भऽ सकैए, कतबो हृदय में कविताक भावना छै तऽ जाबत अभ्यास नहि करतै, बारम्बार करत नहि, ताबत ओकरा हेतै नहि, अभ्यासात जायते। तऽ ओहिसँ अभ्याससँ हिनकर में ओ शक्ति एलनि आ बोकारो जाकऽ से ओतौ समिला देखै छी जे मिथिलासँ बाहर बाहर जे स्थान छै ताहिठामके जे संगठन सबके हम धन्यवाद दै छियनि, ओ लोकनि एक बेर मुँह मिलानी अपनामे करै छथि आओर साहित्यिक संगठन करैत रहै छथि, जाहिसँ नव नव लोक एकटा प्रेरणा प्राप्त करै छथि। तऽ हिनकामे एलनि आ ई बनबऽ लगला। तऽ सबसँ पहिने तऽ हुनका लोकनिके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि ओहिठुमका एहि जे संगठन लोकनिके जे हिनका बनौलनि आओर जे ई एहि प्रकारके बनौलनि। हमरा बड़ आनन्द भऽ रहल है जे बौआ संतोष, मास्टर साहब संतोष, आचार्य संतोष आ आइ कवि संतोष के रूप में देख रहल छी। तऽ हिनकर जन अरण्य के बीच हमरा जहन देखऽ देलनि, बड़ आनन्द भेल जे एहि प्रकार के भाव कविता जे छियै से एकटा कठकवि होइए जे बना लेलक, किछु जोड़ि लेलक, परन्तु ओ कविता जे मर्मस्पर्शी होइ छै, हृदयके छू लेलक, ओहन कविता विरल होइ छै। आओर प्राचीन जे राग अलापैत रहलहुँ सबटा जे आब शाकुन्तलमे छै कि भारतमे छनि, ओकरा उल्था करैत रहलहुँ तऽ ओकर महत्व ओते नहि होइ छै। लेकिन ओकरा जे आधुनिक जे परिवेशमे ओहि चीजके नया नहि कोनो, ओहि चीजके यदि एहि रूपमे अहाँ प्रस्तुत करै छियै तऽ ओकर विशेष महत्व होइ छै। तऽ हिनकर जन अरण्यके बीच संतोष जीके जे छनि ओ बहुत मर्मस्पर्शी कविता सब, और एहन एहन बिन्दु छै, एहन एहन जे छै आक्षेप छै जे नामना नहि कहि कऽ, नाम नहि कहि कऽ आ सीधा ओकरा पर प्रहार कयल गेलै। आब देखलखिन हेँ जे कहै छथि जे गाछ छियै, तऽ गाछ वृक्ष जे छै ओ अपन स्वभावके नहि छोड़लक, ओ ओहिना छै। लेकिन मानव जे से कतऽ से कतऽ चल जाइए आ कतेक अन्याय कऽ बैसैए, एहि विषयमे जे हिनकर कविता सब अछि से बड़ा आह्लादकीय छै। दोसर ठाम देख लिखलनि हेँ जे आब कहै छियै जे भोजन के पूर्णता के लिखलनि ई संतोष जी, भोजन के पूर्णता सूचक जे ढकार छलै से कोना गैस्ट्रिक में बदलि गेलै आइ काल्हि में नहि बुझि सकलियै। आब ई एकटा नवीन ढंग से उपस्थित केलखिन हेँ। फेर कहै छथि जे जे प्रेम के कतेक महत्व छै, पवित्र चीज छियै, ओ आइ युग में सेक्स में बदलि गेलै। आब ई सब जे हिनकर छनि से नवीन कविता छनि, नवीन ढंग से उपस्थित केलनि हेँ। और बेसी छै जे वाच्य में कोनो बात के कहि दियौ तऽ ओ सामान्य भऽ गेलै, ओ ओहिमे रस परिपाक हेबे नहि करै छै, रस जे से ध्वनिएमे होइ छै, वाच्यमे होइ नहि छै। आओर हिनकर जे अधिक छनि से ओहि पक्षमे छनि। आब कहै छथिन जे मोटरसाइकिल चढ़ि नहि सकलहुँ, कुकुर सरबा कार चढ़ैया। तऽ आब एहिठाम कुकुर जे व्यंग्य छै ओहिमे केकरा पर व्यंग्य छै, कते दूर तक जाइ छै, ओ तऽ अध्येता पर छै। हमर वैयाकरण कहै छथि एक शक्तिवाद, जिनकर जते प्रतिभा रहतनि ओहि शब्द के अर्थ ओते दूर तक ओ पकड़ता। तऽ जे अल्पमतिक छथि ओ वाच्य अर्थ में जाके संतुष्ट भऽ जेता, लेकिन जे मध्यम वर्ग के छथि ओ लक्ष्य के पकड़ता, और जे सूक्ष्म हृदय वाला छथि, सहृदय छथि, ओ अहाँके बहुत दूर तक अर्थ के से लऽ जेता। तऽ जिनका जे शक्ति छनि ओ ओकर अनुसार एके बेर में एक शक्तिवाद वैयाकरण के छनि, एके अर्थ छै आ ओकरा अहाँके प्रतिभा छै। बच्चा छै तऽ ओ अपन शक्ति के बुझैया, गाय, गाय माने की बुझलकै, अपन खुट्टा पर गाय, ओकरा ओतबे ज्ञान छै, बेसी के बुझलकै नहि। जहन ज्ञान जते जते बढ़लै तते ओकर अर्थ के क्षेत्र बढ़ैत गेलै। तहिना कुकुर शब्द से अहाँ लियौ जे एकटा वाच्य भेलै, कुकुर भेल। आब ओहिसँ बढ़ैत जइयौ जे ककरा पर ई आक्षेप छै तऽ से छै। तऽ ओहि प्रकार के ई फेर लिखलनि ओहिठाम जे कुकुर चाननक ठोप करैया, लकड़ी कुर्सी बैस न सकलहुँ आ कुकुर सोफा सेट चढ़ैया। तऽ ई सब जे छनि से एकदम हृदय के छू जाइ छै आओर सटीक अर्थ बैसै छै। तऽ एहि प्रकार हिनकर कविता में आर कतेक कहू, सब कविता तही प्रकार के छनि। तऽ एहि प्रकार के कविता चलल है। सबसँ हर्ख के विषय ई छै जे प्राचीन जे पहिलका छी ओ सब तऽ कहिए रहल छी, नव लोक पाटि लागे, से नव लोक पाटि कोना लागे, तऽ से जे लगौलनि हिनका पाटि, सबसँ बेसी तऽ हुनका धन्यवाद। और ओहिना नहि होइ छै, ई पुस्तक के प्रकाशक जे छथि फेर हुनका आगू अनलनि, आ अहाँ आयोजक जे छै लाइव के, जे हुनका आगू अनलहुँ, हुनका लोकसँ परिचय करौलियनि, उत्साह देबै तऽ नव लोक आगू बढ़त, आ से बढ़ि रहल है। तऽ मैथिली साहित्यमे नव नव लोक आबि रहल हन, हिनकर हम स्वागत करै छियनि। विशेषतः आइ संतोष जी के स्वागत करै छियनि आ जते लाइव में उपस्थित छी सबके हम आभार प्रकट करै छी, स्वागत करै छी आ एहि वाणी से हम संतोष जी के आशीर्वाद दै छियनि आ विराम दै छी। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत आभार अपन शिष्यक प्रति, नव कवि के प्रति अहाँके उद्गार से हमरा लोकनि अनुप्राणित भेलहुँ और यह भाव अहाँके से हमरो सभक प्रति और मैथिली में लेखन करऽ वाला अधिसंख्य जे नवतुरिया छै, सब पुरानो लोक छथिन, तिनका प्रति अहाँके रहल अछि सदैव से हम अहाँके प्रति आभार व्यक्त करै छी पुनः। और ठीके कहलियै जे मुख्य बात होइ छै पाठि लगायब, मुख्य बात होइ छै से आगू आनब, तऽ से बोकारो के से अधिसंख्य लोक साहित्य के जो ओतऽ संस्था अछि, संपर्क और अन्यो जे गतिविधि सब होइत रहल अछि ताहिमे से हिनका आँखि पाँखि दुनू भेटलनि और तकर बाद से ई से एखन आइ अपना सभक सोझामे उपस्थित छथि। हमरा सभक बीचमे आदरणीय मनीष अरविंद भैया उपस्थित छथि। कुमार मनीष अरविंद जी साहित्य अकादमी से पुरस्कृत छथि वर्ष 2019 में और कतिपय ग्रंथक रचयिता छथि। कविता और कथा और उपन्यास, संस्मरण सब में हिनकर से लेखन छनि और सब में हिनकर पोथी सेहो छनि। आ संपर्क के एकटा महत्वपूर्ण कड़ी जिम्मेदार व्यक्तित्व सेहो छथि। मनीष अरविंद जी से विलम्ब से अयला अछि कतिपय कारण से, तकनीकी कारण से, तथापि हम चाहब छी जे मनीष अरविंद जी के वक्तव्य हम ली, कारण जे आदरणीय गुरुवर शशिनाथ बाबू ई कहि देलखिन हेँ जे पाठि लगायब, तो ओतऽ से हम एक एहि बात के कने जोड़ऽ चाहै छी। बोकारो के भूमिका, संपर्क के भूमिका, संतोष जी के, संतोष जी के ओहिमे संपृक्ति, हुनकर अनुशासन, हुनकर लगनशीलता आ तकर बाद ई पोथी, तऽ एकरा से भैया कहथिन आदरणीय कुमार मनीष। हमर आवाज जा रहल है ने? माइक। हमर आवाज जा रहल है? जी जी, बीच में म्यूट भऽ जाइए, एखन म्यूट अछि, आब ठीक अछि। एखन ठीक अछि जी, आवाज ठीक अछि? हाँ, बढ़िया आवाज जा रहल है ना? सबके नमस्कार। पहिने विशेष रूप से जे कवि के जे गुरु छथिन हुनका अपनो गुरु के जकाँ हुनका हुनका प्रति श्रद्धा अर्पित करैत हुनका प्रणाम निवेदित करै छियनि। अर्धनारीश्वर जी छथि, हुनका प्रणाम। और जे बाकी लोग छथि से हमरा से शायद उम्र में बराबर हेता, चाहे आगू पाछू थोड़े छथि। हितनाथ जी छथि, सबके हमर नमस्कार। और कवि के बहुत ढेर रास ढेर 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 शुभकामना। ई तऽ एतऽसँ शुरू करै छी। प्रोफेसर शशिनाथ झा जी जे एखन कहलखिन पाठि लगबऽ के बाद, और ताहि पर जे छै से अजीत हमरा बजा लेलनि हेँ। संतोष जी के हम 2008 ईस्वीसँ चिन्है छियनि। 2007 में रांची पहुँचल छलाह, तखन हम हजारीबागमे रही DFO, और तकर बाद हम फेर 8 में फरवरी मार्च में आबि गेल रही रांची। भऽ सकैए 6-8 महीना पहिने ओ गेल हेता, तहियासँ चिन्है छियनि। और फेर तकर बाद ई बोकारो गेला तऽ पाछू लागल हमहूँ चलि गेलियनि। तऽ एहि हिसाबसँ जे छै से राँचीमे छै संपर्क बेसी एक्टिव, संपर्कमे राँचीमे रहला। और अपने लिखलनि हेँ जे कहबाक अछि, जे अपन भूमिका लिखलनि हेँ कवि, ताहिमे दोसर आ तेसर पैराग्राफमे जे छै से राँचीके संपर्कके आ बोकारोके साहित्य लोकके, एहि दुनू साहित्यिक फोरमके बारेमे जे छै से जे लिखबाक चाही से स्पष्ट आ साफ साफ लिखलखिन हेँ। संपर्कमे हमसब जे छै से पिछला लगभग 20 सालसँ एकटा ई साहित्यिक फोरम छै जाहिमे कि हमसब नव नव लोकके जिनका देखै छियनि जे रुझान रुचि छनि हुनका सबके जोड़ै छियनि। और हमसब सबगोटा, हमहूँ तऽ अपनो जे छै से हमरा लगैए जे संपर्केके उपज छी। बहुत लोक जे छै ओहिठमा जे हमसब जुड़ै छी एक दोसरसँ, एक दोसरसँ जुड़ि कऽ एक दोसरके सुना कऽ पिछला 20 सालसँ हमसभ काज कऽ रहल छी। आओर आइ स्थिति ई छै जे पूरा देशमे मैथिली साहित्यके जतऽ कतहु चर्चा, मतलब जे जतऽ कतहु सेंटर छै, चाहे ओ दिल्लीके सेंटर हो कि दरभंगाके हो आ कि पटनाके हो आ कि हैदराबादके हो आ कि बम्बईके हो, सगरे जे छै से सम्पर्क राँचीके बारेमे लोकके बुझल छै जे ओहिठमा मैथिली साहित्यके गतिविधि, या कलकत्ताके हो, कलकत्ताके 2-3 गोटा जुड़ल छै एखन सब, तऽ सगरे ई बात जे छै से बुझल छै जे सम्पर्क राँचीमे जे छै से मैथिली साहित्यके लेखनके सन्दर्भमे गतिविधि करऽवला 10-5 गोटे छथि। तऽ हमरा सबके बहुत गर्व अछि, हमरा तऽ व्यक्तिगत रूपसँ बहुत गर्व अछि जे जतऽ कतहु आइ काल्हि नीक साहित्यके बात भऽ रहल छै ताहिमे कतहु ने कतहुसँ घुमा फिरा कऽ सम्पर्कके जे छै से ओहिमे योगदानके चर्चा हुअ लगै छै। तऽ हमरा एहि लेल बहुत गर्व अछि। आ ओहिठमा सियाराम झा सरस जी छथि, डॉक्टर कृष्णमोहन झा जी छथि, आ सभक नाम लिखलखिन हेँ अलग, सबके नाम जतेक, आत्मेश्वर झा जी छथि, आओर 1-2 गोटे तऽ स्वर्गवासी भऽ गेला, सुबोध चौधरी जी छलखिन हेँ, आब स्वर्गीय भऽ गेला है, आओर ओहिठमा अमरनाथ जी छथि। तऽ सब गोटेके जे छै से ओहिठमा आब हाल फिलहालमे जे जुड़ल लोकसभ छथि, अरविन्द जी छथि, प्रीता जी छथि, नंदिनी पाठक छथि, सब गोटे ई जे छै से सम्पर्कमे हमसभ, आ जिनकर नाम किनको नहि लऽ पाबि रहल छियनि, बिसरा गेल है एखन, तऽ सेहो सब बहुत लोक छथि जे कि ओ सम्पर्कके हमसभ जे छै से, हितनाथ जी पिछला 1-1.5 सालसँ 2 सालसँ सम्पर्कमे बहुत जबरदस्त ढङ्गे जुड़ल छथि। हमर सबके एकटा व्हाट्सएप ग्रुप अछि, ओहिमे हमसभ जे छै से एक्टिविटीजके शेयर करैत रहै छी। तऽ हमरा सबसँ पहिने मने एतेक बातके नम्बर बिना नम्बरे नहि, जे सम्पर्कके महत्वके हुनकर संतोष जी, डॉक्टर संतोष के जे छै से लेखनमे, हुनकर कविके विकसित करऽमे सम्पर्कके जे योगदान छै, सम्पर्कक जे सदस्य सब छथि हुनकर सबके जे सहभागी सहयोग छनि तकरा ओ स्वीकारलनि स्वयं, आओर हुनकर गुरुजी सेहो ई बातके बुझै छथिन, बाँकी हमसब सबगोटे बुझै छी। तऽ हमरा तऽ एहि लेल बहुत गौरव अछि, गर्व अछि। आओर एहि बहाने हम सम्पर्कके सब सदस्यके सेहो आइ हुनका प्रति, सबके प्रति कृतज्ञता व्यक्त कऽ रहल छियनि, हुनका प्रति आभार व्यक्त कऽ रहल छियनि, आ सङ्गे सङ्गे बधाई सेहो दऽ रहल छियनि जे एकटा आर कवि एकटा कविता संग्रह लऽ कऽ आइ उपस्थित भेला है हमरा सभक बीच। जी, एकटा बात कविता संग्रह के केना देखै छी भैया? जी, कविता संग्रह, हाँ हाँ, अबै छी ओहिपर 1-2 मिनट। कनि बोकारोके चर्चा नहि करबै तखन अन्याय भऽ जेतै। तकर बाद जे छै से संतोष जी 10 मे भरिसक गेला, बोकारो 11 मे हमहूँ पहुँचलहुँ, अर्धनारीश्वर जी उपस्थित छथि। ओहिठमा लोक साहित्य लोक जे छै बहुत पुरान संस्था छलैए, 15-20 सालसँ चलै छलैए, लेकिन वएह गड़बड़ा जाइ छै कखनो कखनो, जे छै से सबगोटे सुति रहै छथिन, तऽ ओहिठमा जे छै सुषुप्तावस्थामे छलैए साहित्य लोक। आर हमरा ऊपरवला एहन अथी देलनि, मौका देलनि जे हमरे माध्यमसँ बाँकी लोकके फेर जगा देलखिन, तऽ भऽ गेलै सबगोटे मिलके फेरसँ चालू भऽ गेलहुँ हमसब। संतोष जी ओहिमे छलाह है, ओहिमे अर्धनारीश्वर जी छलाह है, आर बाँकी सबके नाम देने छथिन। संतोष जी अपने लिखने छथि जे ओहिठमा तुलानंद मिश्र जी, गिरिजानंद झा, अर्धनारीश्वर जी, भुटकुन झा जी, विजय शंकर मल्लिक जी, राजीव कंठ जी, अरुण पाठक जी, सुनील मोहन ठाकुर जी, बुद्धिनाथ झा जी, महाकवि दयानंद मिश्र जी, दयाकांत मिश्र जी आब स्वर्गीय भऽ गेला है। ओ सब जे छै सबगोटाके सहयोगसँ, सबक सहभागितासँ, आर हमरा सबके जे छै सबगोटे महीनामे एक बेर जे छै से कतहु घुमि घुमि कऽ किनको ने किनको एहिठाम हमसब जे छै से करैत रहलहुँ गोष्ठी। आओर संतोष जीके जे छै से कवि अपन स्वरूप लैत रहलनि। एकटा आर बात कहबाक अइ जे बोकारोमे जहन छलाह है संतोष, 2013-14 के बात छै, तखने हिनका उफान लै छलाह जे हम कविता संग्रह छपवा दै छी। हमही छलहुँ जे हिनका कनि कहलियनि एखन धैर्य धारण करू, एखन अहाँ जे कविता छपवा देबै तऽ अहाँके जे छै से लॉन्ग टर्ममे जे छै से अहाँके असुविधा हैत, अहाँके दिक्कत हैत, अहाँ जे छै से कनि आर परिपक्व भऽ जाउ तखन अहाँ कविता संग्रह छपवायब। से एखन अपने सकारता जे हमरा हमर सलाह मानलनि आ ओहिसँ हुनका फायदा जरूर भेलनि हेँ, अपने ओकरा बुझथिन बातके। तऽ से एकटा ई बात छै। आब आबै छी कविता संग्रह पर। कविता संग्रहके पूरा पढ़ि गेलाके बाद 88 पेजके कविता संग्रह छै, एहिमे जे कविता सब छै सबटाके पढ़लाके बाद मोटा मोटी हमर ई एकटा भाव अबैए जे कविता संग्रहमे जे छै ने कविके सब गोटेके सङ्गे ई सम्भव, ई सब गोटेके सङ्गे इएह बात सत्य छै जे कविके अपन व्यक्तित्व जे छै ओहि भाषामे ओहि शैलीमे ओहने तरहके जे छै से ओकर रचना जे छै से निकलि कऽ अबै छै। तऽ ई जे छै जन अरण्यक बीच कविता संग्रह पोथी, एहिमे मूल स्वर छै व्यंग्यके। जतेक देखै छियै मने जे समसामयिक घटना सब छै ओहि सन्दर्भमे जे संतोष जी के, डॉक्टर संतोष के जे अपन विचार छनि ओ, आओर हुनकर अपन व्यक्तित्व जे छनि ओ हसोड़ प्रकृतिके छथि। अहाँके जे संतोषके अहाँ कतबो कष्टमे रहब, अहाँ संतोष यदि अहाँके संगमे रहता तऽ ओ अहाँके हँसेता, अहाँके हँसेता। हेलो, संतोष यदि अहाँके संगमे रहता तऽ संतोष अहाँके हँसबैत रहता, ठहाका लगा कऽ हँसता। तऽ हुनकर ई व्यक्तित्व छनि। आओर ओहिमे कखनो कखनो बीचमे जे छै से बड़ा जे छै से एकटा जेना कहै छै ने ललबिठुआ, तेहन बिठुआ कटि देता जे अहाँके ओ जे छै से एकदम ओ व्यंग्यके जे छै से मारक स्वर जे छै से हुनकर निकलतनि। तऽ ई हुनकर व्यक्तित्व छनि संतोषके। आ ओ पूरा व्यक्तित्व जे छै, जहन किताब सब पढ़ै छलहुँ हम, कविता सब पढ़ै छलहुँ हेँ, तऽ नचैए संतोष के जी के चेहरा हमरा आँखिक सोझा, जे ई एना लिखलखिन हेँ तऽ हिनका एखन जे छै से एना यदि पढ़ता हमरा सामनेमे तऽ एना हँसता, ठहाका लगा कऽ हँसता, कहता भाइ ठीक भेलै ने। तऽ ई सब बात हमरा जे छै से पढ़ैत कालमे एहन भावना अबैत रहल। अहूँ कहै छलियै जे थोड़े बहुत हम आंशिक रूपसँ सुनलहुँ ताहिमे अजीतो जी हिनकर पहिल कविता असली भक्तिके बारेमे पढ़ै छलाह हे। लेकिन बनल रहू देवता जे दोसर कविता छै ताहिमे जे छै से देखियौ कहलखिन हेँ कि देबय पड़त अपन समर्थन, अपन अपन समर्थनक शक्ति दुर्गाके। मने कहऽके तरीका अलग छै, से बात गुरुजी सेहो कहै छलखिन हेँ, शशिनाथ बाबू कहै छलखिन हेँ जे हिनकर उपस्थापनके तरीका जे छै ओ अलग तरहसँ छनि आ इएह हिनका अलग तरहके अलग स्तर पर जे छै से कविके भऽ रहल छै निर्माण। ई हम एखन नहि कहब जे पूरा सिद्धस्त भऽ गेला है, हिनका एखन जे छै से कनि बहुत चीज आगू आर सिखबाक छनि, से तऽ कहऽ पड़त हमरा। लेकिन जे शुरुआत छै, हमरो जे पहिला कविता संग्रह छपल छलै हे तऽ ओहिमे बहुत त्रुटि रहल हेतै, बहुत अशुद्धि रहल हेतै, बहुत कचगर रहल हेतै रचना, तऽ ओ होइ छै। ओ एहन नहि छै जे पहिल रचनामे सभगोटे एकदम परिपक्व भऽ जेता, एहन बात नहि होइ छै। लेकिन पहिल डेग जे छै से उठलै, पहिल रचना जे छपिके एलै ओ महत्वपूर्ण बात छै। तऽ एहिमे हम संतोषके कहै छियनि जे बहुत ठाम दर्जनों ठाम हुनकर जे छै से उपस्थापनके जे तरीका छनि से बहुत विशिष्ट छनि। आओर हम हुनका प्रति बहुत आश्वस्त छी जे ओ आगऽवला 3 4 5 सालमे अपन एकदम विशिष्ट स्थान निश्चित रूपसँ बना रहल छथि की कहै छै मैथिली साहित्यमे। आर 2 4 टा कविताके हम चर्चा करऽ चाहै छी। देखियौ एकटा जे छै से नव प्रभात जे छै कविता, ओहिमे जे छै ओ शीर्षकके कविता, नव प्रभात शीर्षक कविता, ओहिमे धारा 370 हटलाके बाद कश्मीरमे जे परिवर्तन परिलक्षित भऽ रहल छै ताहि सन्दर्भमे लिखलनि। तऽ कवि बैसल छथि कलकत्तामे आ कि ओहिसँ पहिने जतऽ छलाह हे, आ ओ जे छै से लिख रहल छथि कश्मीरके बारेमे। तऽ ई बढ़िआँ बात छै, एहन समसामयिकता, समसामयिक घटना सब पर कविता छै एहि संग्रहमे, तऽ ई संग्रह जे छै उपाधि हेबे करतै, निश्चित बात छै। संवेदना के खोज एकटा जे कविता हम पढ़लहुँ शीर्षक, ओहिमे लिखलखिन हेँ जे हाथी सब जे छै, हमर विषय छलै ताहि दुआरे हम विशेष रूपसँ ओकरा पढ़लियै कएक बेर, 2 3 बेर, जे जंगलके जे हाथी सब छै से तमाम जे छै से जंगल पहाड़के पार, झरना तरना के पार कऽ कऽ, नदीके पार कऽ कऽ गाम दिस जाइए संवेदनाके खोजमे। लेकिन बस्तीमे जे छै संवेदना कतऽ छै, ओहिठमा लोकसब ओकरा जे छै से बलम आगिसँ मारि कऽ ओकरा भगबऽ चाहै छै। तऽ ई सब चीज जे छै से जी कम लिखल जा रहल छै, कम लिखल जा रहल छै। आओर एहि सब चीज पर जे छै से लोकके दृष्टि नहि जा रहल छै। आइ काल्हि जे छै से जे सामान्य रूपसँ बात छै कि सब गोटे खाली भूखे भूखके बात करबै तऽ सब कवि कहतै जे भूखेके बात करबै, रोटी, अरे रोटी भूख जे छै महत्वपूर्ण छै, ओकर अलावा बहुत बात छै संसारमे, जे छै बहुत बात छै। तऽ अलगो अलगो विषय पर, सब विषय पर तऽ बात करऽ पड़तै ने। हम जेना जंगल वन्यजीव संरक्षणके बात करै छी, हमरा ओ सबसँ प्रिय वस्तु अइ, विषय अछि हमर, तऽ ओ ठीक छै। अब केओ रोटीके बात करै छै तऽ ओहो सही, केओ संघर्षके बात करै छै तऽ ओहो ठीक, केओ प्रतिकारके बात करै छै तऽ ओहो ठीक। अब संतोष जी अपन व्यंग्यवला जे छै से धारदार व्यंग्यके विषय अथीके लऽ कऽ, हथियारके लऽ कऽ अपन बाँकी समसामयिक विषय सब पर जे छै से लेखन केलनि। बहुत हमरा जे छै से नीक लागल। आ तखन संग संग राष्ट्र प्रेम सेहो छनि। हुनका जागरण गीत पढ़ि लिअ, जागरण गीत शीर्षक कविता पढ़ब तऽ अहाँके लागत जे राष्ट्र प्रेमके बात कऽ रहल छथि। अभिव्यक्तिके रागमे भारी व्यंग्य छै, से देखियौ। पलायनमे देखबै तऽ अहाँके कश्मीरसँ एहिठाम गामसँ लऽ कऽ कश्मीर धरिके पलायनके बात केने छथि। तऽ ई विस्तार हिनकर कवितामे सेहो छनि, हिनकर विचारके विस्तारके प्रतिबिम्ब छै ओ कविता सब जे हम एखन 2 4 5 टा कहलहुँ हँ। पथिकमे जे छै से कहै छथिन जे धरा जे छै धरा पर स्वर्ग अनबाक विश्वाससँ भरल पथिक छी हम। आर बहुत मने हर तरहके बातसँ आर जीवनवला जे छै सबसँ अहाँ हमर मोन पढ़ै छलहुँ अहाँ, तखन हम जुड़लहुँ हेँ हमर मोन। आ ओकर बाद दूटा बाद वाला जे छै एकटा जीवन छै कविता, सबसँ अंतिम कविता छै जीवन। ओ देखियौ, कस्तूरी के इच्छा में औनाइत हरिण जकाँ छटपटाइत हमर जीवन अपन अस्तित्व के बचेबाक हेतु स्वाभिमानों के बलि चढ़ा मरल जा रहल अछि। अब जीवन आ मरल जा रहल अछि। तऽ ई कविता छोट छै, लेकिन जे छै एकरा नीकसँ जहन पढ़बै, ध्यानसँ जहन पढ़बै तऽ अहाँके लागत जे विशिष्ट छै। तऽ एहि प्रकारसँ ई तऽ 2 4 6 टा कविताके शीर्षक हम कहलहुँ। सब कविता अपना अपना हिसाबसँ बढ़िआँ छै। बहुत रास गीत छै, अपना सबके मैथिल समाजके बात सब छै, गामके बात सब छै। जेना अहाँ कहै छलियै जे कृषि संस्कृति वाला बैकग्राउंड पृष्ठभूमिमे ओ सब कविता सब छै, बढ़िआँ छै। आर आगू आबऽ वाला सालमे बहुत संभावना के संगे ई कवि अपन काज करैत रहता, से हमरा पूरा विश्वास अछि। काफी हम समय लऽ लेलहुँ हेँ। अंतमे सबके प्रति जे हमरा ध्यानसँ सुनल गेल ताहि लेल आभार प्रकट करै छी और कविके फेरसँ एक बेर बहुत रास शुभकामना दै छियनि। बहुत बहुत धन्यवाद। जी भैया, बहुत विस्तार से हुनका आरंभिक समय जे बोकारो में बितलनि से, और तकर बाद पुस्तक में कोन तरह अपना के विकास केलनि, केना के ढाललनि, तो ओहि सब पर अपने समग्र से संक्षेप में दृष्टि देल अछि। बहुत बहुत आभार। एखनका जे स्थिति छै ताहिमे हम ई मानै छी जे स्वयं एकटा प्रकाशक हेबाक कारणे और एकटा कवि सेहो हेबाक कारणे जे हमसब कविता के जे ध्यान में राखि के से पढ़ै छियै या ओहिसँ जे किछु अनुभव करै छियै ताहिमे तकबाके क्रममे तकै छियै जे ओकर वैचारिक पक्ष की छै, ओहिमे ओकर भाषाके पक्ष की छै, ओ मैथिली कवितामे कतबा सहजोर कऽ रहलखिन हेँ, हुनकर आगूके यात्रा एहि संग्रहसँ देखाइ छै अथवा ई से सेमीकॉलन अर्धविराम जकाँ छै जकर लक्षण आगू पूर्ण विराम वाला बात छै से नहि तऽ देखा रहल अछि। तऽ बहुत चीज से देखै छियै। संयोग से की छै जे एहि पैनल मे से 2 गोटे एहन छथि, रूपेश जी और चंदन जी, जे पूर्व परिचित नहि छथि संतोष कुमार झा से। संतोष कुमार झा आइ हमरा सबके बीच एहि किताब के माध्यम से सकल समाज के बीच में उपस्थित भइए रहला अछि। बोकारो में एकटा जे जे किछु दिनक रहवास छनि आ ओतऽ जे लेखक के जे संपृक्ति रहलनि हेँ सएह हिनकर जमा पूंजी रहनि। मुदा आइ के बाद तऽ ई सगर संसार में, सगर मैथिली समाज में ई आबि रहलखिन हेँ, पदार्पण कऽ रहलखिन हेँ। तऽ एहन में 2 गोटे जानि बुझि कऽ एहि पैनल में एहन राखल गेल जे पहिने से एहि कवि के नहि जानै छथिन अथवा ई कवियो हिनका सबके बहुत ठीक ठीक रूप में नहि जानै छलखिन। नाम सुनल छलनि हेँ, किछु रचना के से पाठ पुठ भेल केने हेता। से हम चंदन से पूछऽ चाहै छियनि और ई लगे हाथ रूपेश से सेहो जखन हुनकर समय एतनि, एहि कवि में यात्रा बुझाइया कि एहि कवि से अहाँके लगैया जे अपना सबके जे एकटा सहजोर चलि रहल है, एकटा जे समवेत एकटा यात्रा चलि रहल अछि मैथिली समकालीन कविता में, ताहिमे ई से दूर के पथिक यात्री बुझा रहल छथि। हिनकर संग्रह पढ़ला पर अहाँके की अनुभव होइया चंदन जी? सबके हमर प्रणाम। सबसँ बेसी हमरा प्रसन्नता अछि जे आइ आदरणीय डॉक्टर शशिनाथ झा जी, अर्धनारीश्वर जी, कुमार मनीष अरविंद जी आ संगे संगे आर बहुत रास जे वरेण्य लोक सब छथि हुनका सभक बीच आइ हमरा एतऽ अवसर भेटल। संतोष जी की पोथी नवारंभ सँ प्राप्त भेल। हेलो। जी जी, अबैया आवाज। हँ, तऽ संतोष जी एक दिन अचानक से फोन केला जे हम कलकत्ते मे रहै छी, कतहु कलकत्ता सबरबन मे कतहु रहै छी। तऽ हमरा बड़ा आश्चर्य भेल जे आइ तक एक कविसँ भेट नहि। कलकत्तामे तऽ हमहूँ आब 10-12 बरखसँ रहै छी, बहुत रास मंच पर साहित्यिक गोष्ठी सबमे गेलो छी, लेकिन कतहु हिनकासँ दर्शन नहि भेल। तऽ बड़ा प्रसन्नता भेल। तकर बाद हिनकर संग्रह जखन पढ़लहुँ तऽ आर बेसी प्रसन्नता भेल। आ ओ प्रसन्नता भेल किया से हम आगाँ कहै छी। सबसँ पहिने तऽ जहाँ तक एक कवि के भविष्यमे सम्भावना की छै, तऽ तकर तऽ हमरा सबसे बेसी जे पहिल आकर्षित केलक से ई पोथी के शीर्षक, जन अरण्यक बीच। जीवकांत जी के कोनो कविता में कतौ पढ़ने रहियै जनारण्यक बीच। जनारण्य किएक ने कवि लिखलखिन, जन अरण्यक बीच किएक लिखलखिन, हमरा सबसे पहिने ताहि पर विचार कर। फेर जखन कविता पढ़लियै तऽ ई प्रश्न के समाधान भेटल जे वस्तुतः ई जनारण्य मनी आदमी के जंगल नहि छै, आदमी के बहुलता के बात नहि छै, आदमी के बीचक बात मात्र नहि छै। आदमी, मनुष्य आ प्रकृति अथवा पुरुष आ प्रकृति के बीचक जे तादात्म्य छै, संबंध छै, ओकर एक दोसरक जे प्रति दायित्व छै, ओ सबटा बात एहिमे कतहु ने कतहु आयल छै। तऽ शीर्षक हमरा बहुत आकर्षित केलक एहि संग्रह के। आब चूँकि शीर्षक एतेक विचारि के रखै छथि कवि, तऽ निश्चिते हुनकर जे वैचारिकता छनि, कविता के प्रति जे हुनकर चिंतन छनि, समाजक प्रति जे हुनकर चिंतन छनि, से तकर गंभीरता स्पष्ट भऽ जाइए। दोसर जे प्रत्येक कविता में भाषा जेहन हो, शैली जे हो, लेकिन प्रत्येक कविता में कवि के ई प्रयास छनि, 2-4 टा जे गीत इत्यादि छै तकरा छोड़ि के, जे एकटा संदेश देबऽ के, एकटा बात राखऽ के, ई एकटा सकारात्मक बात छै। एखन बहुत रास जे हम कविता सब ठिकियेने रहौं, मनीष अरविंद जी चर्चा कऽ देलथि, ओहि कविता सबमे से एकटा छै बनल रहू देवता। आ ओहिमे जे जँ देखय चाहै छी एखनो तऽ दुर्गाक महिष मर्दनी स्वरूप, तऽ देबय पड़त समर्थन, देवता बनू, मुरुत भेल नहि रहू। ई बात ओ आगाँ कहै छथि जे मुरुत बनल रहब तऽ कतहु ग्रिलक भीतर ताला बंद रहब। देवता बनू, राम, राम प्रायः रामचंद्र शुक्ल के एकटा हिंदी में पंक्ति छनि जे मैं मनुष्यता को सुरत्व की जननी भी कह सकता हूँ। मानवता देवत्व के जननी भऽ सकै छै, माने मनुख जहन खूब नीक मनुख भऽ जाइए तऽ समाज में लोक कहै छै आहा ओ मनुख नहि, ओ तऽ देवता छथि। लेकिन ई देवता भेनाइ अर्थात नीक मनुख भेनाइ ई की छै? ई मात्र मुरुत बनि के रहि जेनाइ जे बड्ड नीक लोक छी, तकर माने कोनो बेजाय काज पर प्रतिक्रिया नहि देबै। कतौ कोनो बेजाय घटना घटि रहल छै, कतौ कोनो बेजाय सोच उपजि रहल छै, तकर प्रतिरोध में अहाँ नहि बाजब, अहाँ चुपचाप बैसल रहब तऽ मुरुत भेलहुँ। तऽ नीक लोक तऽ अहाँ तखनो छी जे अहाँ ककरो ने हँ कहलियै ने नहि कहलियै, तऽ भऽ सकै जे तखनो अहाँके सज्जन लोक नीक लोक बुझाय। तऽ देवता किछु लोकके नजरिमे अहाँ तखनो भऽ सकै छी, मुदा संतोष जी के नजरिमे हमरा बुझने ओ व्यक्ति तखन देवता नहि छथि। तऽ ओहन देवता बनल, मुरुत जकाँ बैसल नहि रहू, ओहन देवता बनल नहि रहू, देवता बनू जे अहाँके लग जे शक्ति अइ ओ शक्ति ककरो आर के दियौ जकरा ओ शक्ति के जरूरत छै, आ जाहिसँ ओ अहाँके जे शक्ति ओकरा भेटै तऽ ओहिसँ समाजक कोनो कल्याण होइ, समाजक कोनो नीक चीज होइ, समाजक जे ओ महिष मर्दनीके तऽ बात केने छथिन, तऽ समाजक जे बुराइ सब छै तकर जे छै से नाश। तऽ ई एकटा बड़ा विस्तृत सोच के संग जे छै से कवि हमरा एतऽ भेटैत छथि। तहिना आगाँ संवेदना के खोज अथवा धर्म आ कर्म, नव प्रभात, जाहिमे कश्मीरक 370 के चर्चा छै, ई सब कविता सबटा विलक्षण कविता सब छनि। हमरा लगैए जे विषय बहुत रास छनि एहि कवि लग कहबाक। विषय कोनो कहबाक जे एकटा हिनका लग क्षमता छनि जे नव विषयके एकटा ऐतिहासिक, एकटा पौराणिक, एकटा किंवदंती सँ सम्बन्ध कोनो पात्र, कोनो घटना सँ जोड़िके तकरा वर्तमान तक घीचके अनै छथि। ओकरा एकटा जेना कवितामे एकटा कथाके रूपमे एकटा गढ़बाक हिनका प्रयास छनि, ओ हिनकर कविता तक पाठकके घीच कऽ लऽ जेतै से हमरा लगैया। विषय बहुत अद्यतन विषय सब सेहो छनि, जेना कश्मीर वाला कहलहुँ, ग्लोबल वार्मिंग अथवा जेना जंगल इत्यादि के जे छै से बात, जे एखन मैथिली कविता में खूब नीक से जकर चर्च नहि भऽ रहल छै, ओ सब दू चारिटा विषय के ई छूलनि। तेसर जे एकटा कविता छै जे आगे माय ई जीवन की छै, ई मृत्यु की छै, से तऽ माय फेर कहै छथिन जे जीवन मृत्यु माने भेल जे जकरा देहमे प्राण नहि छै, जे नीक बेजाय नहि बुझैए। तऽ फेर ओ कहै छै जे देहमे तऽ प्राण छै, लेकिन नीक बेजाय किया नहि बुझै छै, नीक की छै और बेजाय की छै से किया नहि बुझै छै। ई सरल सन भाषामे बहुत मार्मिक बात जे छै से तऽ कहलखिन जे वएह जे जतऽ ओ पाथर वाला गप ओकरे जेना आगाँ बढ़ा के एतऽ गप कहलखिन जे यदि अहाँके नीक बेजाय बुझऽ के चिन्हऽ के क्षमता नहि अछि तऽ अहाँ मरल छी, अहाँ जीवित नहि छी, अहाँ मुर्दा छी। आगाँ राजनीतिक व्यंग्य तऽ हिनकर छनि हे जे सचनाथ बाबू भूमिका मे लिखने छथिन, गरीबक पेट नादि जकाँ लगै छनि कवि, अथवा खुरपीसँ पीपरक गाछक जड़ि जेना कोरल रहै छै तेना, जे पीपरक गाछक बड़क गाछक जड़ि के कोरि के ओहिठमा सीर सब जागि गेलै तऽ तेना जे हड्डी जागल छै से हिनका ओ सीर बुझाइ छनि। तऽ गरीबक पेट जे नादि जकाँ छै ओहि पर के नजरि गरौने छै, ओहि पर संसदीय साँढ़ नजरि गरौने छै। संसदीय साँढ़ अब एखने परिचय जहन कार्यक्रम आरम्भ भेल तऽ शशिनाथ बाबू कहलखिन जे नाम ककरो नहि लेने छथिन, लेकिन तेहन एकटा शब्द के प्रयोग छै जे सोझे नजरि चलि जाइ छै पाठकक जे ओ ई तऽ गप एतऽ कहल गेल छै। ई एकटा खूबी हिनका मे छनि जे शब्द चयन खूब विचारि कऽ करै छथि कवि अपन कविता मे। आब हम अजित जी गप लग आयब जतऽ से गप शुरू भेल छलै, जे एखन आदरणीय गोविन्द झा जी एक दू ठाम चर्चा केलखिन आ ताहि क्रम मे बहुत रास चर्चा भेलै, अथवा एखुनका जे नवतुरक कवि सभक कविता पर जखन चर्चा हुअ लगैया तऽ समीक्षक लोकनि देखै छथिन जे एहिमे कोन तरहक शब्दक प्रयोग भेल छै, मैथिलीक जे ठेठ शब्दावली छै, देशक शब्दावली छै, तत्सम छै, केहन तरहक शब्दक प्रयोग भेल छै। शब्द कविक अपन क्षमता छनि, अपन साधन छनि, अपन सामर्थ्य छनि, और शब्दक संधान मे कवि के जीवन बीतै छै, लेखकक जीवन बीतै छै। ओकरे लोक एकटा लेखक रूप मे लोक ओकरे अर्जन करैया, ओकरे उपभोग करैया। जकरा लग जतेक शब्द से ततेक, जे ओकर जतेक कुशलता पूर्वक उपयोग करैया से प्रायः ततेक नीक लेखक अथवा कवि। हम कहब जे हम दू तीन टा गप, यद्यपि हम नामोल्लेख हमरा करऽ पड़त, हमरा बुझाय जे ओ सब एहि बात के अन्यथा नहि लेता। नवारंभे से सन्नी जी के एकटा कविता संग्रह प्रकाशित छनि, हाले में शायद प्रकाशित भेलनि, तकर बैक कवर छै, ओहिमे मैथिल प्रशांतक दू पैराग्राफ किछु ओहि पोथी के संबंध में लिखल छै। बहुत नीक बात सब लिखल छै। हम कविता संग्रह नहि पढ़ने छी, लेकिन ओ पढ़ि के बुझाइ छै जे कविता संग्रह नीक हेतै। मुदा ओहिमे एक ठाम एकटा वाक्य छै जे सन्नीक कविता युवा चेतना, सन्नीक कविता मे युवा चेतना रेघाइत अछि, रेघाइत अछि। हमरा बुझने एतऽ उपस्थित सब आदमी एहि बात से परिचित छी जे रेघायब के माने की होइ छै। यद्यपि हुनकर कहबाक तात्पर्य छनि जे सन्नीक कविता मे युवा चेतना रेखांकित होइत अछि या एहने सन किछु आर बात, लेकिन ओ ओहि लोभ मे जे रेखांकितक बदला मे हम एकटा पूर्णतः देशज शब्द जे छै, ठेठ शब्द जे छै तकर एकटा प्रयोग करब, ओ प्रायः लिख देने छथिन रेघाइत, और रेघाइत ओहिठाम अनर्थ भऽ गेल छै। तऽ तहिना काल्हि हमरा हमरे मने गामे के एकटा नवयुवक नवतुरक कवि जे गीत तीत लिखै छथि, हुनकर एकटा पोस्ट देखलियनि, हुनका हम टोकलियनि। ओ कहै छथिन जे हम बहुत नीक भावसँ लिखलखिन जे हम एहि गामक सब श्रेष्ठ जनके आदर करै छी इत्यादि इत्यादि, आओर तही ठाम ओ लिखलखिन जे श्रेष्ठ आओर छोट सबके हम अपन आत्मज बुझै छी। ओ लिखऽ चाहै छथिन हम आत्मीय बुझै छी, लेकिन ओ लिख देलखिन हम आत्मज बुझै छी। तऽ दुनू तरहक ठेठ कहियौ अथवा तत्सम कहियौ, ई जे शब्दक श्रृंगारक लोभ मे यदि लौलवश यदि कोनो शब्दक केओ प्रयोग करै छथि तऽ ओ अनर्थक निरर्थ भऽ जाइ छै, कखनो निरर्थक भऽ जाइ छै। बहुत रास कवि हम कलकत्तोमे देखै छियनि, एतऽ सम्पर्क एतौ होइ छै, ओहि सम्पर्कमे कए ठाम कवि सबके चर्चो भेलै जे छोट छोट बात बहुत दीर्घ कविता भऽ जाइ छै, ओहि कवितामे किछु नहि रहै छै, बहुत लम्बा लम्बा 15-15 मिनट कविता कवि पढ़ैत रहै छथिन, बात निकलि कऽ किछु नहि आयल। हुनका जखन ओ कविता लिखऽ लगै छथिन तऽ बुझाइ छै हम 2 मिनट आर लेब, हुनका बुझाइत छनि जे हम जतेक हमरा शब्द हमरा लग अइ सबटा हम एहि कवितामे उझिल दियै, आ तें ओ जतेक कविता लिखै छथिन एके रंग शब्द होइ छै ओहिमे। तऽ दुनू चीज जे शब्द तत्सम हो, देशज हो अथवा विदेशज हो, जे कोनो शब्द हो, शब्दक विवेकपूर्ण प्रयोग, विवेकपूर्व पूर्ण प्रयोग जे छै से कविके करबाक चाही। ओकर जाबे तक अहाँके माने नहि बुझल रहए ताबे तक कम से कम छापै वाला किताब में नहि आबै दियौ। अहाँ पहिले खूब ठोकि बजा लिअ जे ई शब्द एतऽ ठीक अइ कि नहिये, आ तें कहल जाइ छै जे 2-4 आदमी से कविता देखा ली, 2-4 आदमी से पढ़ा ली। संतोष जी लग ई समस्या नहि छनि, एकटा नव कवि के रूप में संतोष जी लग ई समस्या नहि छनि। ओ हरसट्ठे कोनो देशक शब्द लग नहि चलि जाइ छथि। ओ चूँकि संस्कृतक विद्यार्थी छथि तऽ हुनका तत्सम शब्दक खूब नीक ज्ञान छनि, आ ओ खूब नीकसँ शब्द चयन कऽ के खूब विचारि कऽ शब्दक प्रयोग करै छथि। एकटा बात जे एखन जेना नवका कवि खास कऽ के बाहरमे रहयवला कवि सब नॉस्टैल्जिक भऽ जाइ छथि, गाममे एना, गाममे एना, गाममे एना, हमरा बच्चामे एना, फल्लाँमे एना, चिल्लाँमे एना। हिनका हम नॉस्टैल्जिक होइत नहि देखै छियनि बेसी ठाम। आ तेसर जे जतऽ कतहु रहै छथि अपन आस पड़ोसमे नजर रखै छथि, अपन जे समसामयिक घटनाक्रम छै ताहि पर नजर रखै छथि, और अपन रचनाक्रम ओहि पर केंद्रित रखै छथि। अंतमे हम ई कहब जे भविष्य तऽ छनि हे, हम दूटा सुझाव मात्र एहि कविके देबऽ चाहबनि जे हिनका लग शब्दक छनि, कविता लिखबाक लूरि छनि, कविता हिनकर केना एकटा हथियार बनाय, कोना एकटा शस्त्र बनाय, जाहि शस्त्र के बल पर मैथिली साहित्य आगाँ बढ़े, तकर हिनका कनि अनुसंधान करऽ पड़तनि। आ दोसर जे ही एखन ई हमरा कखनो काल बेसी काल लगला जे महाभारत में कौरव आ पांडव के बीच में जेना कृष्ण आ अर्जुन बीच में रथ जाके आ गीता के प्रवचन हुअ लगले, तऽ बात तऽ सबटा नीके रहे, तऽ हमरा ओ बीच में ठाढ़ बुझेला जे दुनू दिशका बात देख के कहै छथि। ई एकटा भूमि छै, कहबाक एकटा जगह छै, लेकिन हम कहबनि जे ई आब एहिसँ आगाँ एकटा अपन पक्ष चुनथि, पक्ष चुनता तऽ हिनकर कविता और निखरतनि, और प्रभावी हेतनि, और यशस्वी हेता। धन्यवाद। वाह चंदन जी, बहुत फरिछा के बहुत रास बात से कहलखिन हेँ, किछु बात के बिटिया के पकड़लखिन, बहुत बढ़िया। एकटा समस्या इहो छै जे मैथिली के जे ठेठ शब्दावली सब छै, यानी ओकर जे देशज जे भंडार छै, ओकर ओकरा से हमसब एखन ओहि रूप मे एज यूजुअल नहि भेल छी, ओकरा ओहि ढंग से हमसब बढ़िया से परिचित नहि भेल छी जे एकटा शब्द के कएटा अर्थ छै। अंग्रेजी मे हमसब या हिंदी मे बहुत रास वैकल्पिक शब्द सब छै, तेना मैथिली मे से हमसब ओहि रूप मे एखन अभ्यस्त नहि भेल छी। ओहि की छै जे कोनो शब्द के एकटा रूप जे छै से दिमाग मे स्थिर भऽ गेल छै। मैथिली मे की छै जे एकटा शब्द के एकेटा रूप स्थिर छै। आब की छै जे जखन कि किछु शब्द क्लियर छै, नीचाँ से सोह लऽ रहल छै, पानि नीचाँ से सोह लऽ रहल छै, बरखा भऽ गेलैए बहुत चारू तरफ, नीचाँ से सोह लऽ रहल छै, आ एकटा व्यक्ति जे अछि धीरे से बाज, ओ पाछू से फल्लाँ से देवाल मे कोनटा मे सटि कऽ सोह लऽ रहल छै। तऽ एकटा पानिके अर्थमे सोह छै, सुनैके अर्थमे सोह छै, दुनू सोह अलग अलग छै। आ ई मैथिलीके अपन शब्द छियै। ई एना बहुत रास शब्द लेल अपना सब से एखन बढ़िआँ से भीजल नहि छियै, ताहि कारण से बहुत रास की होइ छै जे एहन तरहक चीज सब समस्या अबै छै। कविके मोनमे रहै छै ई बात जे हम हमरा लग एकर अर्थ अछि, लेकिन ओ खतरा इहो रहै छै जे पाठक लग ओ चीज जेतै कि नहि जेतै। या हम अपनो कविताके सन्दर्भमे कए बेर से देखै छियै, कए बेर चंदनेके कविता बेरमे, रूपेशे जीके कविताके बेरमे लगै जे ई ओहि शब्दके आयामके अर्थमे लेने हेथिन, से हमरा लग ओ चीज नहि आबि रहल अछि एक्जेक्टली। जेना रेघाइत शब्दके कहलखिन जे ओ लेखक लग अपन ओकर विकल्प छै, लेखक बहुत समधनि को लिखलकै, हमसब एज यूजुअल नहि छियै ओहि शब्दसँ, ओकरा लेल दोसर तरहसँ करै छियै, तऽ सेहो एकटा कारण भऽ सकै छै। ई धीरे धीरे जे एखन बात चलि रहल छै, एखन अपना सब चंदन जी, रूपेश जी, नागेश्वर जी सब देखथिन जे एखन मैथिली के एखन एकटा से एहन तरहक स्वर्णकाल चलि रहल छै जे एकदम घनेरो युवा आबि रहल छथिन और मैथिली के घनेरो शब्द, पुरान बिसरायल शब्द सेहो ओहि लाथे आबि रहलैए। तऽ ई एना नहि होइ छलैए पहिने, लोक तऽ अबै छलखिन हेँ, लेकिन लोक शहरी परिवेश मे रचि बसि कऽ अबै छलखिन हेँ। आइ ग्रामीण परिवेश मे रचि बसि कऽ अबै छथिन। अहाँ परदेशे मे छी ताहिसँ की, अहाँ आबि रहल छी गाम के अपना भीतर मे भिजौने, तऽ ई एकटा से सकारात्मक बात छै। हम रूपेश जी से आग्रह करै छियनि जे रूपेश जी हिनकरा मे से हिनकर कविता संग्रह पढ़लाके बाद नवतुरिया सब जे बहुत गोटे एला, नव नव लेखक सब एला अछि, यद्यपि उम्र हिनकर 39 वर्ष छनि, तऽ वयस मे तऽ एखन युवा तऽ छथिए, लेकिन जखन नव शब्द लगबै छियै नवतुरिया, तऽ से किताब के संदर्भ मे और रचना प्रक्रिया के संदर्भ मे तऽ कहि सकै छी। और अगर ई साबित से नवतुरिया वाला श्रेणी के अगर ध्यान मे कनि काल के लेल रखै छी हिनका क्षमा याचना के संग, तऽ एखन जे पौध आबि रहल अछि, नवका नवका लोक सब जे आबि रहल छै, ताहिमे हिनकर से लेखन जे छै कोन ठाम आबि के से कने फराक, कने स्पष्ट अथवा अस्पष्ट अहाँके लागि रहल अछि? रूपेश जी। हमर आवाज आबि रहल है? आबि रहल कने अछि। और जी, आवाज तऽ अबैया। आवाज ठीक से आबि रहल है ने? हँ ठीक अछि। ठीक। एहिठाम लाइव संगोष्ठी में उपस्थित समस्त श्रेष्ठजन विद्वजन के प्रणाम, नमस्कार। डॉक्टर संतोष कुमार झा के कलकत्ता में पाबि ओहिना आह्लादित छी हम जे एहि महानगरक परिसर में एकटा आमद हमरा सबके भेल अछि। जन अरण्यक बीच हिनकासँ टेलीफोन पर बातचीत भेल, मोबाइल पर एक बेर नीक बातचीत भेल छल आ भेट घाँट सेहो हेतै। तऽ भेट घाँटसँ पहिने हिनकर पोथी कविता संग्रह हमरा हाथमे आबि गेल, तऽ ई आर बेसी आह्लादकारी विषय अछि। ई पहिल संग्रह छनि हिनकर। एहिसँ पहिलो कएटा साझी संग्रहमे हिनकर रचना सब एलनि अछि। हिनकर पहिल कविता संग्रह एकरा कहल जाय। एहिमे हिनकर आरम्भिक कवितासँ लऽ कऽ आ भफाइत कविता सब सेहो छै, एकदम लेटेस्ट लिखलथि हेँ जे ई संग्रहमे एलै। सबसँ पहिले जहन ई किताब उनटबै छी हमसब तऽ पहिले शुभाशंसा पढ़ि कऽ गदगद होइया मोन, जे प्रोफेसर शशिनाथ झा लिखने छथिन हिनका विषयमे, हिनकर रचनाके विषयमे। कम शब्दमे लगभग सबटा बात एहिमे ओ लिख देने छथिन। ई लेखन सेहो चमत्कृत करैत अछि शुभाशंसाक। हिनकर जे हिनका जे कहबाक छनि कविके, सेहो ई फैलसँ कहने छथिन कविता शुरू करऽसँ पहिने, जाहिमे ई अपने कहने छथिन जे हिनका चारू कात जे घटना सब होइ छै, ई कविता किया लिखै छै से स्पष्ट कयने छथिन। जिनका चारू भर जे घटना सब होइ छनि तकरा ओ देखै छथि, तकरा ओ गुनै छथि, आ से जखन दिमागमे प्रोसेस होइ छै तखन फेर ओ कविता रूपमे सोझा अबै छै। जहिना नव कवि सब साथे हमरो सब साथे जे भेल आ जे भऽ रहल है, तहिना संतोष जी अपवाद नहि छथि। एके एहिना डेवलप भेलनि, हिनकर विकास भेलनि, हिनकर विकास भेलनि, हिनकर बोधक विकास भेलनि, हिनकर कविक विकास भेलनि। तऽ एहि सब प्रक्रियासँ हमसब सेहो गुजरलहुँ आ गुजरि रहल छी, से ही एहिमे देने छथिन। सबसँ हिनका एहि बातक बधाई देबनि, शुभेच्छा कहै छियनि जे जाहि तरहे ई अपन अध्ययन केलनि, अध्ययनके बढ़ौलनि, आ आइ ई अपन जीवनमे जतऽ छथि ताहि लेल हिनका अलगसँ हिनका बधाई, शुभकामना जी। एक तरफ एक व्यक्तिक रूपमे, एक विद्यार्थीक रूपमे, आओर सम्पूर्ण एक व्यक्तित्व जे ई अपन साधनाके द्वारा या अध्ययनके द्वारा या गुरुजन सभक संसर्गसँ जे आइ जतऽ ई छथि ताहि लए हिनका अलगसँ बधाई सेहो दऽ रहल छै। हमरा सब जहन कविता लिखब शुरू करै छी, कवितत्व तऽ रहिते छै अन्दरमे, सब कविता लिखऽ नहि अबै छलैए एक समयमे, जहियासँ संतोष जी शुरू केने हेता हमरा लगैए ओहि सब समयमे। एखनका ई एहि दशकक बात नहि छलैए, ओहि समयमे कनि कठिन छलैए शुरू करब, एकटा कविता सोझा आयब सेहो कठिन छलै। ताहि सब दौरमे जेना ई शुरू केलथि राँचीमे, बोकारोमे, आर जाहि तरहक हिनकर संसर्ग रहलै, हमरा सबके अहू पर कवि पर जहन विचार करै छियै तऽ कविके चारू कातक जे माहौल छै, जे हुनकर उठन बैसन छै, जे संसर्ग छै, ताहि परमे हमरा सब सेहो ध्यान आकर्षित करै छी तऽ पबै छी जे ई सम्पर्कसँ बहुत जुड़ल रहला। से राँचीमे रहला कि बोकारोमे रहला तऽ साहित्योलोक सेहो एकटा संस्था छै जाहिसँ ई जुड़ल रहला। आ विशिष्ट व्यक्ति सब हमेशा हिनकर अकादमिक जहन छलनि हेँ तखनो, आ जखन ई साहित्यिक माहौलमे एलथि तखनो हिनका विशिष्ट व्यक्तित्व सभक संसर्ग हम देख रहल छी। जे हिनका भेटल छनि ओ सरस जी होथिन, मनीष अरविंद होथिन, अर्धनारीश्वर जी हथिन, महाकवि दयाकांत मिश्र हेथिन, बुद्धिनाथ झा हेथिन, जे सब हमरा सब लेल नया नव लोक लेल लीजेंड लोकनि लोकनिक संग हिनका लोकनिक संसर्ग हिनका भेटल छनि, से हिनकर साहित्यिक क्रियाकलापमे तऽ हिनकर जे साहित्यिक जे एकटा पेरेंटिंग छै, परवरिश जे छै, से ओहि बेहतर माहौलमे भेल छै। तऽ ताहि लेल सेहो हिनका अलग एक बेर आर धन्यवाद बधाई कहै छियनि जे साहित्य लेखनमे या साहित्यिक जे एहन उत्तम माहौल जे छै से नव लोकके खूब कम भेटै छै, भेट पबै छै। आ एकटा आर हिनकर धैर्यके सेहो बहुत बेसी प्रशंसा करय चाहै छी जे एतेक नमहर साहित्यिक यात्राके बाद हिनकर एकटा अपन संग्रह ई एतेक 39 वर्षक अवस्थामे एलनि अछि, 38-39 सालमे। तऽ से हिनकर धैर्यके सेहो एहिठाम ई कसौटी देख सकै छी। शुरूमे कुमार मनीष अरविंद आ चंदन जी विस्तृत चर्चा केलखिन हेँ रचना पर। तऽ हिनकर रचना पढ़ैत, रचना जहन पढ़ब शुरू केलहुँ तऽ पहिल संग्रह एक पाठकके रूपमे यदि कोनो अहाँके पता चलैए जे कविके पहिल संग्रह छनि, तऽ ओ पहिल संग्रहक मोन जँ लऽ कऽ ओतबे अपेक्षा लऽ कऽ अहाँ किताब उनटबै छी। मुदा जखन एहि किताब पढ़ब शुरू केलहुँ तऽ कखन गाछ वृक्ष पहाड़सँ लऽ कऽ कखन ओ मानव जीवनमे जाकऽ चुटुक काटि लै छथिन, कखन ओ व्यङ्ग कऽ दै छथिन, कखन ओ बहुत महत्वपूर्ण बात कहि दै छथिन, तऽ से एकटा ई एकटा हिनकर कविताके चमत्कार छै। हिनकर जे पहिल कविता हमरा रोकलक, 2 बेर 3 बेर पढ़ऽ लेल जे कविता विवश केलक, ओ छै हिनकर कविता शीर्षक मायक चेतौनी। बेटी जाति पर हिनकर एकाधिक कविता छनि जे धिया पर धियाके किछु कहऽ चाहलखिन अपने कविताके माध्यमसँ। मायक चेतौनी जे छै से हमरा पहिल रोकलक, जाहिमे एकर लगले एकटा लक्ष्मीनिया बेटी कविता छै, ओकर 4टा पाँति हम पढ़ऽ चाहै छी। अहाँ हमर सिया छी, धिया अनमोल छी। अहाँ हमर सिया छी, धिया अनमोल छी। अहाँ हमर गौरव आ मायक मीठ बोल छी। पुरखा जे सीख देलनि मर्म के बुझू, हे धिया प्रेम आ फांस में की अंतर बुझू, हम जे दैत छी अहाँके से जंतर बुझू। संतोष कुमार झा के एहि संग्रह में संस्कृति, संस्कार, प्रकृति, सामाजिक विडम्बना, मानव स्वभावक जे एकटा क्षरण भेलैए से, कोरोना, कश्मीर, इंस्टाग्राम धरि भेटैत अछि। तऽ एकटा हिनकर कविक आ हिनकर कविताक विकासक एकटा पूरा ई दस्तावेज एखन तक एकरा हम कहि सकै छियै। एहिमे एहनो कविता सोझा अइ हमरा सबके जाहिमे बुझऽमे अबै छै जे अपन शुरुआती लेखनमे सँ चुनने छथि। ई संग्रहके शुरूमे अपनो कहने छथिन जे हिनका कविता छाँटोमे से समस्या होइत रहनि, तऽ सब कवि साथे होइ छै कविता छाँटोमे समस्या, जे अधिक समय पर जहन प्रकाशन अबै छै तऽ गोटेक उत्तम कविता रहै छै, ओहि साथे गोटेक काँच कविता रहै छै। तऽ ई हमरा सबके सेहो ई फेस करऽ पड़ल। तऽ ई एकटा बहुत बेसी हिम्मत करऽ पड़ै छै आ ओहि सब कविताके शामिल करऽ पड़ै छै। ताहिमे किछु एहनो कविता सब छै, कुल 60टा कविता छै, जाहिमे गोटेक आध एहनो कविता छै जे हिनकर आरम्भिक कविके दर्शन हमरा सबके करबैया। आ बेसी कविता एहन छै जे जे ई जहन एक कविके रूपमे बनि चुकल छलाह तखन के कविता छै। एकटा कविता अहिना छै मॉरल सन शीर्षक से। आगे माय एकटा गप पुछियौ की? पूछ ने। आगे माय लोक मरै कोना छै? धुर जो मार बाढ़नि, एहनो गप केओ पूछैत अछि? धुर जो मार बाढ़नि, एहनो गप केओ पूछैत अछि? नहि गै माय, कह ने लोक मरै कोना छै? आँखि उनटि जाइ छै जहन लोकक, आ बहरा जाइ छै प्राण ओकर देहसँ, ओ नहि बुझैत अछि नीक बेजाय किछुओ। एकटा गप आर पुछियौ? पूछ ने। आँखि कहाँ उनटल छै लोकक, आ प्राणो तऽ छैहे सभक देहमे, तहन लोक नीक बेजाय किया नहि बुझै छै? तखन लोक नीक बेजाय किया नहि बुझैत अछि? तऽ एहन रूप जहन कविके हमरा सभक सोझाँ अबैत अछि तऽ अत्यन्त आह्लादित होइ छी एक कविके रूपमे। हिनका जहिना ई एकटा संयोग बुझल जाय जे जहिना राँचीमे सम्पर्क भेटलनि तऽ कलकत्तो ई आयल छथि, तऽ कलकत्तोमे सम्पर्क नामसँ गोष्ठी छै। हमरा सब पिछला 5 सालसँ आकाश तरबेसकी से कऽ रहल छी, तऽ सेहो आकाश तरबेसकी गोष्ठी छै, साहित्यिक गोष्ठी। तऽ ई संतोष कुमार झा कवि संगे ई एकटा संयोग छनि जे जतऽ जाइ छथि सम्पर्क भेटै छनि हिनका गोष्ठी। एकटा और हिनकर एकटा कविता छनि हम छी गाछ, जाहिमे गाछ वृक्ष पहाड़ ई सबके दर्शन करबै छथि। ओ कविताके किछु पाँति हम पढ़ऽ चाहि रहल छी। जी। छी गाछ ई एकटा नमहर कविता है। ई तऽ चलैत आबि रहल अछि हमर पुरखा सब, ई तऽ चलैत आबि रहल अछि हमर पुरखा सब, कोना के छोड़ि देब ओ संस्कार, ओ कर्तव्य, ओ धर्म जे हमर फूल पात ठाढ़ि आ फर में बसल अछि। हम कोनो की मनुख छी? गाछ वृक्ष से जे कविता शुरू होइ छै से कोना मनुख धरि यात्रा करै छै आ कतेक बड़का बात एकाध पाँतिमे कहि दै छै, से ई अपन कविता माध्यम से संतोष जी कतौ कतौ बहुत चमत्कार कऽ रहल छै, करै छथि। संतोष जी व्यक्तित्व पर, हिनकर कविता पर से गहन चर्चा भेल अछि। हिनकर यात्रा एहि कविता में यात्रा अहू दुआरे देखबै जे एकटा कविता जे अहाँके शुरू से लऽ कऽ अंत धरिक जे कवि के विकास छै से कविता में देखऽ में अबैया, घटनाक्रम सेहो तही तरहे छै। हिनकर क्षणिका सब किछु छनि जे सेहो उल्लेखनीय छै आ ओ प्रभावी छै। जे एहिमे कश्मीरक जे समस्या निवारण भेलै तकर चर्चा भेलै, जे भफाइत कविता जे कहलहुँ से आयल छनि हिनकर। हिनकर एकटा आर कविता जे हम पढ़ब, इंस्टाग्राम, इंस्टाग्राम में जे कविता छै से बहुत बेसी नीक लागल हमरा। भोग तनै छथि कनिया आबि कऽ गाम में, भोग तनै छथि कनिया आबि कऽ गाम में, खूब नचै छथि यौ इंस्टाग्राम में। बाबो भैंसुर आम बात छै, नहि ककरोसँ केओ कात छै, फेसबुकक ओहि फ्रेंड लिस्टमे सबके सबसँ सम्मिलात छै, सास ससुरसँ डरबाक नहि कारण सोशल ग्राममे खूब नचै छथि। देखियौ इंस्टाग्राम में। तऽ हिनकर कविता सब जे एहिमे 60 टा कविता है कुल। तऽ कविक क्रमिक विकास के एहिमे दर्शन होइया। इम्हरका समय में जते कोनो घटनाक्रम अइ, एक एकटा घटनाक्रम लगभग जे बड़का घटनाक्रम अइ तकरा हम एहि कविता सबमे किछु कविता सबमे पबै छी। युग जमाना जेना बदलि रहल छै, की चीज हमरा सबके समाजमे पकड़ि कऽ रखबाक अइ, की चीज छोड़ि देबाक अइ, तकरो बहुत सारा नसीहत या कहियो उपदेश सेहो कविता सबमे देखऽमे अबैया। सामाजिक विडम्बना पर चोट देखऽमे अबैया। मनुखक स्वभाव, आचार व्यवहार, विचार परमे सेहो कवि चोट करै छथि। तऽ ई संतोष कुमार झा के मने काव्य या काव्य लेखनक जे विकास छनि तकर ई दस्तावेज जकाँ ई संग्रह छनि। आ हम आशा करै छी, बहुत बेसी आशान्वित छी हिनकासँ। हिनकर व्यंग्यके जे चमत्कार छनि ताहिसँ ज्यादा आह्लादित छी जे हिनकर व्यंग्य लेखनके जे कला छनि, कवितामे व्यंग्यके सम्मिलित करबाक जे हिनकर लुरि छनि, ताहिसँ से प्रभावित छी हम। आ हिनका बहुत बहुत शुभेच्छा शुभकामना दै छियनि। हिनकामे हमरा आब जे किछु कवितो सबमे देखबामे आयल अइ, एकटा गम्भीर मैथिलीके एकटा निस्सन हस्ताक्षर रूपमे हिनका हम आगामी समयमे देखबाक अपेक्षा रखै छी। बहुत बहुत शुभकामना डॉक्टर संतोष कुमार झा, जन अरण्य। बहुत बढ़िया भाई। और दुनू जे सीनियर कवि छी, चंदन जी आ रूपेश जी, दुनू कलकतिया से, तिनका से विशेष आग्रह जे एहि कवि के सेहो फेर बोकारो वाला जे संगोर छलनि से हिनका से कलकत्तो में भेटनि। अहाँ सब हिनका अपन पाठि लगा लिअ, ई आग्रह करै छी। संस्कृत वाला जे बैकग्राउंड से जे बहुत गोटे आयल छथि, हालांकि एतऽ ई ध्यान में राखऽ पड़तै जे संस्कृत के बैकग्राउंड से विद्यापति से लऽ कऽ और यात्री नागार्जुन तक, सीताराम झा से लऽ कऽ गोविंद झा अथवा बहुतो गोटे तारानंद योगी, से सब संस्कृत के लोक सब छथि। तऽ लेकिन जे ई सब, लेकिन हम ई कहि रहल छी, एहि अर्थ में कहि रहल छी जे संस्कृत बैकग्राउंड से आबऽ वाला बहुत लोक परंपरा के जे एकटा जे तानी भरनी छै तही में से ओ ओझरा के रहि जाइ छथि और प्रगतिशीलता दिस बहुत ज्यादा नमरि नहि पबै छथि अथवा मुरियारी नहि दऽ पबै छथिन। ई बहुत गोटे के लेल छै, लेकिन हम जते नाम कहलहुँ तिनका सबमे ई दोख नहि देखाइ छै। संस्कृत के बैकग्राउंड से आयल संतोष जी के से हमरा एकटा कविता के एकटा पंक्ति देख के बड़ा हमरा से आश्चर्य लागल, एकटा कवि रूप में, जे ई आदमी लग यात्रा छै, दृष्टि छै और ई आगू तक जेतै, ई आराम से ओहि शब्द से बचि सकै छलाह। एखन जे देशभक्त बनाम देशद्रोही के जे एखन एकटा से वितंडा ठाढ़ कयल जा रहल छै, मने कतऽ ई की कहै छथिन एकटा कविता मे, जाहिमे देश लेल शीर्षक छै देश लेल, तकर अंतिम स्टेंजा छै, अंतिम पंक्ति छै जे देशभक्ति मैल जकाँ देहसँ अछि छूटि रहल। देशभक्ति मैल जकाँ, अद्भुत पंक्ति छै ई, देशभक्ति मैल जकाँ देहसँ अछि छूटि रहल, तार स्वाभिमान केर ठाम ठाम टूटि रहल, ताहिमे जँ कतहु कोनो तानल कमान छै। आ ऊपर में फेर चलि जाउ, देश के बचेबा लेल जँ देश में बवाल छै, नीक छै जँ देश लेल खून में उबाल छै। अर्थात ओहि बिंदु के से चारण भाव से नहि पकड़ि के कवि भाव से जतऽ कोनो चीज देखेलनि हेँ तकरा ई स्पष्ट करै छै और तकर प्रतिकार करै छै। तऽ आइ के समय में परंपरा और प्रतिरोध, परंपरा आ प्रतिकार, कवि के ई दुनू चाही। परंपरा, प्रगतिशीलता, प्रेम, प्रतिकार, सामाजिक विडंबना से मुठभेड़ करबाक साहस, विवेक, शब्द चयन में साकांक्ष भाव, ई सब जे छै से एकटा नीक कवि के लक्षण थिक, से हिनका में देखबा में आयल अछि एहि संग्रहक बहाने। हमर बहुत रास लोक आइ एखन एकरा देख रहल छथि आ बादो में देखता, हुनका सबसे आग्रह जे हिनकर से कोनो सुझाव हुए, कोनो अहाँ सबक प्रश्न हुए जे हमर फेसबुक लाइव में देख रहल छी से जिज्ञासा राखि सकै छी। आदरणीय परमेश्वर झा प्रहरी जी, इला झा जी सहित अनेक से महत्वपूर्ण लोक एकरा देख रहल छथि, अलका वर्मा जी, तकर बाद आनंद मोहन झा जी, ई सब बहुत गोटे देख रहल छी, उदय चंद्र झा विनोद जी देख रहल छथि। सबके हम प्रणाम निवेदित करैत इहो चाहब जे यथासंभव एहि प्रोग्राम के, एहि कार्यक्रम के से शेयर करैत जाय, एकरा बेसी से बेसी ग्रुप में से पठाओल जाय। एकटा नव कवि जहन अबै छथिन तऽ मैथिली के से कहि सकै छी जे हमसब 50-60 साल आगू लऽ जेबाक एकटा से ब्योंत देखै छी कविताके माध्यमसँ। तऽ मने पूरा जीवन जे छै से ई आब ओहि दिसन आगू लऽ जेता। हिनका माध्यमसँ कए गोटे एथिन साहित्यमे, तऽ से एकटा ई उपलब्ध छी आइ से कविके जन्म भऽ रहल छनि लोकार्पणके माध्यमे। हमसब परिचित भऽ रहल छी हिनकर लेखन क्षमतासँ, तऽ से एकरा बेसीसँ बेसी लोक लग पहुँचाबी से हमर आग्रह हैत। आब हम हितनाथ झा जी लग अबै छी। हितनाथ झा जी लग एहू कारणसँ अबै छी जे ओ हमरा सभक नजरिमे तऽ ओ लेखक छथि आ ओकर ओ अनेक वानगियो देलनि हेँ, पुरान लेखक छथि, लेकिन हुनकर अपन एकटा जिद्द छनि जे ओ अपनाके अदौसँ पाठक कहै छथिन। हितनाथ झा मने मैथिलीक एकटा से पाठक, आ ओ पाठकीय प्रतिक्रियो लिखै छथिन तऽ एहि बातके आओर कनि जगजाहिर कऽ दै छथिन। तऽ से हम कहबनि हितनाथ झा जी सरसँ जे अहाँ एहि किताबके एकटा लेखकके रूपमे, एकटा पाठकके रूपमे आओर झारखण्डमे एहि लेखकके आँखि पाँखि भेटलनि ताहू अर्थमे की अनुभव करै छी? चलिए, बहुत बहुत धन्यवाद। हमर आवाज तऽ आबि रहल है अजीत जी? हमर आवाज तऽ आबि जी जी आबि रहल है, आबि रहल, आबि रहल। ठीक छै जी, आबि रहल। आदरणीय कृष्णनाथ बाबू, ईश्वर जी, हरिमोहन बाबू, मनीष जी, रूपेश जी, चंदन जी, अजित आजाद जी के धन्यवाद दै छियै। संग संग कवि महोदय डॉक्टर संतोष कुमार झा जी के जे हुनकासँ तऽ हम बहुत व्यक्तिगत परिचित नहि छी, लेकिन 2-3 महीनासँ पहिले तऽ हम जे हिनकर विषयमे जे हिनकर किताब पढ़ि कऽ तऽ से हम चाहै छी जे संपर्क रांचीक एक साहित्यिक संपर्क अछि जाहिमे रांचीक संग संग बाहरोक साहित्यकार साहित्य प्रेमी जुड़ल छथि, मुदा अधिकांश एहन छथि जे कहियो ने कहियो रांची वा झारखंड सँ जुड़ल रहलाह। किछु मास पूर्व एहि ग्रुप में डॉक्टर संतोष कुमार झा के एहि ग्रुपक एडमिन श्री मनीष जी जोड़लनि जे रांची आ बोकारो में रहि सम्प्रति हावड़ा में रहैत छथि। ओकर बाद एहि ग्रुप में हुनकर 2-3 टा कविता आयल, पढ़लहुँ। डॉक्टर संतोष कुमार झा युवा छथि, कविता लिखबा में छात्रावस्था सँ रुचि छनि, संस्कृतक विद्यार्थी छथि, अंग्रेजीक नीक ज्ञान छनि, से कुमार मनीष अरविंद जी कहलनि जखन हम हुनका सँ जिज्ञासा केलियनि जे ई संतोष कुमार झा के छथि। किछु दिन पहिने श्री अजीत आजाद जीक पोस्ट में देखलहुं जे छल डॉक्टर संतोष कुमार झाक एक पुस्तक जन अरण्यक बीच कविता संग्रह विषय में लिखने छलाह, लीक सँ हटि ई संग्रह अछि। आकर्षित कयलक, पढ़बाक इच्छा भेल आ संयोग एहन जे हमरो हिनक एहि पुस्तकक लोकार्पणक अवसर पर बजबाक अवसर देल गेल। कवि संस्कृतक विद्यार्थी छथि, भाखा पर पकड़ छनि, समाज सँ जुड़ल छथि, प्रकृति प्रेमी छथि, कोनो छोट सँ छोट वा पैघ सँ पैघ घटना के आनंदित वा कष्ट होयब स्वाभाविक छनि आ जे होइत छनि से कविताक रूप में परसि समाज के आईनाक रूप में राखि अपन कर्तव्य बुझैत छथि। कविता सहज हो, बोधगम्य हो, राजनैतिक शब्दावली में जँ कही तो समाजक अंतिमो पायदान वाला कविता बुझ सके, ई श्री संतोष जी के मानव छनि। ई अपन कथा कहबाक अछि में लिखने छथिन। कविता मात्र पंडितक भऽ कऽ नहीं रहे, से ई अपन कविता सब में कोशिश कयलनि अछि आ अधिकांश में सफल सेहो भेला अछि। हिनकर एहि संग्रह मे एक कविता छनि लजबिज्जी। लजबिज्जी कविता देखते मोन पड़ि गेल पूर्णेन्द्र चौधरीक लजबिज्जी कालजयी कविता, जे प्रायः 1973 मे मिथिला मिहिरक कविता विशेषांक मे छपल छलनि। ओ कविता छलनि पूर्णेन्द्र चौधरीक, लजबिज्जी के जतेक बेर छूबैक सब बेर ओहिना मौलायत, मुदा अहाँ दोसर बेर ओतेक नहि मौलाय सकलहुँ जतेक कि पहिल बेर। करीब 50 वर्ष पूर्वक जे पूर्णेन्द्र चौधरी द्वारा चरित्र चित्रण कयल गेल छल, ओकरा आजुक संदर्भ मे डॉक्टर संतोष कुमार झा कतेक तीक्ष्ण व्यंग धार चला समाज के नारीक अधोगतिक वर्णन कयलनि अछि, सुनल जाय हुनकर डॉक्टर संतोष कुमार झा। आब लजबिज्जी फेर नहि लजायत, आब लजबिज्जी फेर नहि लजायत, आब ओ किन्नहुँ टा नहि लजायत। ओ लजाइत छल ताहिमे ओकर कोन दोष? ओकरा मचोड़ि देल गेलै कि ओकरो गति नारिये जकाँ तऽ नहि भऽ गेलैक? हिनक ई कविता वर्तमान परिस्थितिमे होइत कलंकक सोचबाक लेल विवश करैत अछि। तहिना ई तुलना गाछ आ मनुक्ख मे कयने छथि। मनुक्ख अपन संस्कार छोड़ि देलक, प्रकृतिक सौंदर्यक रूप गाछ के मानव काटि रहल अछि, अपनहि लेल काल बेसाहि रहल अछि, से कवि गाछ सँ मनुक्ख के कहबा रहल छथिन, चेतू, हम किएक चिंता करब? हम केहनो विपत्तियों में अपन संस्कार आ कर्तव्य नहीं छोड़ब। हमर सर्वनाशक जँ सोचब तऽ अपने सर्वनाश भऽ जायत। सुनू हुनकर कविता, हम किएक चिंता करब? हमर तऽ काजे इएह थिक, इएह थिक हमर संस्कार, देनाइ देनाइ देनाइ। ई तो चलैत आबि रहल अछि हमर पुरखासँ, कोना कऽ छोड़ि देब ओ संस्कार, ओ कर्तव्य, ओ धर्म जे हमर फूल पात ठाढ़ि आ फर मे बसल अछि। हम कोनो की मनुक्ख छी? कतेक एक शब्द मे कहि देलखिन, हम कोनो की मनुक्ख छी। एहि संग्रह मे राजनीति पर व्यंग्यो कयने छथि तऽ नीक कार्यक प्रशंसा सेहो कयने छथि। नेता पर कटाक्ष छनि तऽ सरकारक समर्थन सेहो। जतय जे देखलनि, सुनलनि, जे जचलनि से लिखलनि। ई कविता संग्रह देख कऽ लगैत अछि। हिनकर कविता किछु अंश एतय हम उद्धृत करऽ चाहैत छी, 3-4 टा। लोकहित में जे काज करे वाली लोकतंत्रक सरकार कहिया व्यापार में बदलि गेल नहीं बुझलिए। लोकहित में काज करे वाली लोकतंत्रक सरकार कहिया व्यापार में बदलि गेल नहीं बुझलिए। आरो आगू जे कहैत छथि से हमरा लोकनि 5 वर्ष लेल जनप्रतिनिधि चुनैत छी, ओ प्रतिनिधि सब अभयारण्यक हिंसक प्राणी बनि हमरे लोकनिक भक्षण करबाक हेतु उताहुल रहैत छथि। हुनकर पाँति देखल जाय। 5-5 साल पर बना दैत छियै नव नव अभयारण्य आ छोड़ि दैत छियै ओहिमे बाघ, सिंह आ भालु के, जे हिंसक होइतहुँ संरक्षित प्राणी अछि, संरक्षित प्राणी अछि। तहिना ई धारा 300 हटला पर सरकारक प्रशंसा सेहो करैत छथि विलक्षण रूपसँ। कश्मीर धरतीक स्वर्ग अछि, श्रृंगार अछि, आनंदक उद्गार एहि तरहे व्यक्त करैत छथि। ओरियान में लागल ई जिंदगी डरक कोन बात छै, ओरियान में लागल ई जिंदगी डरक कोन बात छै, लऽ चलू कश्मीर सजना आब ने उत्पात छै, आब ने उत्पात छै। अंत में मात्र हिनक एक पाँति मनुखक विषय सुनी कतेक कट यथार्थ अछि, मनुख पर कहै छथिन अखुनका जे स्थिति छै, खाद पानि पर उपजल तीमन तरकारी जकाँ देखनुक आकर्षक मुदा बेस्वाद भेल जा रहल अछि मनुखक जिंदगी। जन अरण्यक बीच हिनक स्वतंत्र प्रथमहि कृति छनि। नवयुवक छथि आ शिक्षण व्यवसाय सँ जुड़ल छथि, तऽ हमरा लोकनि चाहब जे आगू ई एहन कृत देथि जेना प्रारंभहि मे हम श्री अजित आजादक टिप्पणीक विषय मे कहल लीक सँ हटि, अर्थात मैथिली मे पुस्तक मात्र संख्यात्मके दृष्टि सँ नहि जोड़थि, एहन गुणात्मकता रहनि जे मैथिली साहित्य लेल अनिवार्य बुझल जाथि। से एहि संग्रह पढ़लाक बाद लागल हिनका मे क्षमता छनि, तैं संभावना कयल जाइछ आ श्रेष्ठक शुभकामना तऽ छनिहे। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा हिनकर एहि किताब पर बजबाक अवसर देल। बहुत नीक कका। एखन अपने सब आदरणीय हितनाथ झा जी से हुनक वक्तव्य सुनल। जेनाकि कहलहुँ जे ओ मने पाठक छथि, अपनाके मानै छथिन, तऽ ओ सबटाके लिखित डॉक्यूमेंटेशन करै छथिन। आओर कहियो फेर जहिया हिनका से एहन हेतनि तऽ ओ सबटा पाठकीय एक संगे से छपबो करतनि। आ ओ फेसबुक आदि पर तऽ ई सब दैते छथिन, सोशल मीडिया पर, व्हाट्सएप पर। हितनाथ बाबू विस्तार से और कविता सबके व्याख्या के से व्याख्या केलखिन अछि। ई संग्रह ठीके बहुत बढ़िया छै और ई एकर दाम 200 टका छै। हमर जे दर्शक लोकनि देख रहल छथिन जिनका से ई किताब से यदि इच्छा होइ छनि एहि समीक्षा और ई चर्चा सब सुनला के बाद जे ई किताब कीनल जेबाक चाही, पढ़ल जेबाक चाही, तो कृपया ओ नवारम्भ के पेज पर अपन एड्रेस लिखथि। 200 रुपया दाम छै, डाक खर्च सहित हम हुनका पठा देबनि, अतिरिक्त डाक खर्च हुनका नहि लागतनि। ई हम से गछै छी, ससमय हुनका पहुँच जेतनि। हमर जे फोन नंबर छै ओहि पर गूगल और गूगल पे, फोन पे और पेटीएम, व्हाट्सएप आ फोन सबटा एके नंबर छै, हमर एकेटा नंबर है, ओहि पर सारा सुविधा छै। तऽ से एकटा ई से व्यावसायिक रूपसँ सेहो हम ई बात कहऽ चाहै छी, ई किताब अवश्य कीनल जाय। लेखकसँ सेहो सीधा सीधी सम्पर्क कऽ के हुनको से ई किताब कीनल जा सकै छै। किताब अवश्य कीनल जाय। मैथिलीमे किताब जाहि हिसाबसँ छपि रहल अछि ओहि हिसाबसँ कीनल नहि जा रहल अछि, तऽ लेखक सबके हतोत्साहित हैब एहिमे स्वाभाविक भऽ जाइ छै। तैं कृपया लेखकके हतोत्साहित नहि करियनि, हुनकर किताब अवश्य किनियनि। आओर यदि कोनो आयोजन सब होइए तऽ ओहिमे अहाँ बुके दै छियै, ओहिमे अहाँ सम्मानित अतिथिके माला दै छियनि, पाग दै छियनि, दोपटा दै छियनि, तऽ ओहि सबमे तऽ खर्च होइते अछि ने, तऽ ओ किताब दियौ। तऽ हमसब कहै छियै बुके नहि दऽ के से हुनका बुक दियौ। तऽ से इहो परम्परामे बहुत गोटे जे छी से आयोजन से जुड़ल छी। हमर हरिमोहन भैया तऽ बहुत आयोजन करैत रहै छथिन। तऽ से कहलहुँ जे बुके नहि दऽ के से बुक देल जाय। तऽ ई चीज जे छै तऽ ओहिमे किछु नहि छै। 200 100 टका के किताब यदि ओ लेखक ओ जे अतिथि के देबै, अगर ओ किताब से खुश नहि भेला तऽ ओ फूल से और माला से और पाग और दोपटा से खुश नहि हेता। आ जँ ओ भइयो गेलै तऽ ओ बुढ़िया फूसि खुशी थिक, ओहि खुशी के कोनो मानि नहि। ओ किताब लऽ लेथिन, या तऽ अपना पढ़ता, नहि अपना पढ़ता घरमे राखि देथिन, घरमे राखि देथिन, हुनकर बच्चा पढ़तनि, हुनकर परिवारके लोक पढ़तनि, अथवा ओ कोनो मित्रके भेंट कऽ देथिन। ई परम्परा से शुरू हेबाक चाही। अहू बहाने मैथिलीमे बहुत रास किताब से बिका सकै छै और नीक हाथ तक, नीक दृष्टि तक से जा सकै छै। हम हरिमोहन भैया से आग्रह करै छियनि, हरिमोहन झा जी साइंस के स्टूडेंट, दरभंगा मे से हिनकर पठन पाठन आरंभिक, तकर बाद उच्च शिक्षा से विभिन्न ठाम लेलनि और टेक्निकली ई से एखन से ओहिमे AGM छथि सेल मे और ओ बड़का अधिकारी छथि। मुदा साइंस के स्टूडेंट अधिकारी संवर्ग मे रहऽ वाला व्यक्तित्व सबके साहित्य दिस रुझान विरलेक भऽ पबै छनि। एहन मे हिनका शुरुए से लिखबाक, पढ़बाक आ संग्रह करबाक, आयोजन करबाक से लुतुक लागि गेलनि, अभ्यास भऽ गेलनि आ ओहि मे अपना के रमौने रहै छथि। संतोष जी के किताब हिनका यथार्थ समय भेटल हेतनि आओर ई किछु पढ़ने हेता। हम चाहब जे संतोष जी के किताब के अहाँ कोन तरहे देखै छियै से अपन विचार रखी। माइक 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 अनू। धन्यवाद अजीत अजीत आजाद जी। सर्वप्रथम डॉक्टर संतोष कुमार झा के पहिल कविता संग्रह जरन अरण्यक बीच में पुस्तकक लोकार्पण समारोह में उपस्थित पैनलिस्ट विद्वज्जन में जे हमरा से श्रेष्ठ छथि तिनका हम अपन प्रणाम निवेदित करै छी और अन्य के हमर नमस्कार। संगे समस्त मिथिला मैथिली अनुरागी सज्जन वृंद जे फेसबुक माध्यम से एतऽ जुड़ल छी या बाद में एकरा देखबै तिनको सबके हम अपन यथोचित अभिवादन हम हमर स्वीकार करी। सर्वप्रथम हम डॉक्टर संतोष कुमार झा के बहुत बहुत शुभकामना दै छियनि पहिल पुस्तक प्रकाशित करबाक लेल और छोट छथि ढेर ढाकी आशीर्वाद सेहो। और कवि के बारे में कविता के बारे में बाजै से पूर्व कवि के संबंध में हम दू चीज दू शब्द कहऽ चाहब कि मनुष्य जे छै ओकर मनुष्य के निर्माण में दूटा प्रभावी कारक होइ छै। एकटा छै आनुवंशिकता, आनुवंशिकता से ओकर रूप रंग नाक नक्श और कद काठी इत्यादि के निर्माण होइ छै। और दोसर छै बाह्य परिवेश। बाह्य परिवेश में प्रमुख छै कि ककर अहाँके संगत भेटैया सानिध्य। से डॉक्टर संतोष कुमार झा जी के देखल जाय कि हिनका ई सौभाग्य रहलनि कि हिनका शशिनाथ झा जी के सानिध्य भेटलनि। चाकरी के समय में सेहो हिनका संपर्क और साहित्य लोकक संपर्क भेट के सानिध्य भेटलनि। और हमरा लगैत अछि कि एहि सबसँ शुरुआती छात्रावस्थे में हिनका जे छै से काव्य रचना के लेल जे छै से इच्छा हिनका प्रस्फुटित भेल हेतनि और आगाँ चलि कऽ जे छै से जे आइ ई रूप धारण केलक हँ। दोसर बात जे छै से हमरा बिना बिना कोनो शर्मके हम कहब कि संस्कृत भाषाके विद्वान छथि। संस्कृत भाषा जे छै से दुनिआके सबसँ नीक भाषा छै। संस्कृतके बराबरीमे दुनिआके कोनो भाषा नहि छै। एखन हमरा किछु दिन पूर्व जे छै से 21टा कविता एकटा दक्षिण भारतीके लिखल भेटल भेटल छल, जकरा कि बायाँ साइडसँ पढ़बै तऽ एकटा अर्थ होइ छै भगवान रामके या और दाहिना साइडसँ पढ़बै ओकरा तऽ ओ जे छै से महादेवके लेल छै। और ओहिमे विसर्ग सब जे छै से सब शब्दक शब्द अर्थ अबै छै। यदि हम कोनो दुनियामे आठम आश्चर्यके सूची बनाबी तऽ ओहि कविताके जरूर हम आठम आश्चर्य राखबै। अपने देख सकै छियै या देखने हैब ओकरा। तऽ जे संस्कृतके विद्वान छथि हुनका एकटा अप्पर एडवांटेज छनि, एडवांटेज छनि, अप्पर एज छनि, एडवांटेज छनि। तऽ ओ संतोष झा जीके भेटल छनि सरस्वतीके वरदान, और एकरा अहाँ कायम राखी से कहब हम। आब जे छै से कविताके विषयमे यदि हम किछु कही तऽ बहुत रास बात जे छै से एहिमे कवर भऽ चुकल अछि। तथापि हम सबसँ पहिने तऽ ई कहब जे हमरा किताब भेटल हमरा तऽ हम जे देखलियै जे जे कविके जे प्राकथन छनि ताहिमे जे शब्द देखलियै हम जे कोरो बाती धरनि बरेरी, ओतऽसँ लए कऽ आओर कविता तक एक एकटा मैथिलीके शब्द हमरा भेटल। हमरा एखन सबसँ बेसी दुःख एहि बातके होइए मैथिलीमे जे ककरो यदि पढ़बै तऽ किछु आदमी बुझै छथिन कि मैथिली मतलब हिन्दीके ऑक्सिलरी वर्बके अहाँ बदलि दियौ आओर मैथिली भऽ गेलै। भाइ एहन चीज हमरा देखते जे छै से बहुत हमरा खराब लगैए और लगैए बहुत खराब लगैए। तऽ हिनका कवितासँ संग्रहसँ सबसँ पहिल हमरा पुस्तक इएह लागल जे सबटा शब्द सब नीक छै, जाहिसँ कि मैथिलीके भण्डार जे छै से भरतै और भरतै नीक ढङ्गसँ भरतै, आक धतूरसँ आकट बथुआसँ नहि भरतै। और तेँ हम कहि सकै छी जे एकटा ई मौलिक कवि छथि मैथिलीके। हम कवि नहि छी लेकिन कविता पढ़लासँ सेहो ओहिमे छै जे लागैए कि कोनो अकविता नहि छै, ओहिमे प्रवाह छै। संतोष झा जीके विशेषता सब हम ई कहब जे कवितो जे लिखै छथिन तऽ ओ शुरुआत होइ छै तऽ बहुत उड़ान भरै छै, धीरे धीरे ओ बढ़ैत जाइ छै। जेनाकि मानि लिअ अहाँ लक्ष्मीनिये बेटी पढ़ै छै तऽ शुरू हैत जे बेटी मायके गरासँ लागि कऽ कानि रहल छै आ अन्तमे जेतै ओकरा जे मायके दुःखके बिना कहने के बुझि जेतै। तो कविताके जबरदस्त उड़ान छै, एकटा उत्कर्ष जाइ छै, चरमोत्कर्ष जाइ छै। ओहि आधार पर हम ई कहि सकै छी जे आगाँ चलि कऽ नीक कहानी लिखता। जखन कहानी लिखता तऽ ओहिमे क्लाइमैक्स रहतै आ नीक कथाकार सेहो हेता आगाँ चलि कऽ। से शायद लगै कि हम भविष्यवाणी हम कऽ रहल छी आइ अहाँ सबके बीचमे। विशेषता सम्बन्धी हिनकर सबटा कविता जे छै से हिनका कविता सबमे राष्ट्रवाद जे छै से सर्वोपरिके भावना छनि। और देख सकै छियै पहिल कविता जे छनि ततस लऽ कऽ अन्य अन्य कविता सबमे। एखुनका समय जे छै से राजनीति एकटा एहन चीज छै जे हर चीजमे पैसि गेलै हँ। हम बस एकटा चीज कहऽ चाहब कि हमरा कॉलेजमे आर ई सी कालीकट जे आइकाल्हि एन I T Calicut छै, ओहिमे आर के लक्ष्मण जे कार्टूनिस्ट छलखिन टाइम्स ऑफ इंडिया के, ओ आयल छलखिन और हुनका से एक आदमी क्वेश्चन केलखिन जे सर आप जो आपकी जो कार्टून्स है उसमें केवल राजनीति रहता है, मतलब अंग्रेजी में पूछते थे जे it covers only politics. तऽ ओ जवाब देलखिन जे यदि हम राजनीतिके कवर करै छी तऽ हम सब चीजके कवर करै छी, एहि दुआरे जे इण्डियामे हर चीजमे राजनीति छै, तऽ हर चीजमे राजनीति छै, politics is in everything in India. तऽ ओहि केसमे हिनकर जे छै राजनीति पर बहुत जबरदस्त व्यंग छनि। आओर ई सब व्यंग छै से चूँकि अभयारण्य होइ या जे छै से गरीबक पेट होइ या अवार्ड वापसी गैंग होइ, ओहिके माध्यममे जबरदस्त प्रहार केने छथिन। व्यंग हिनका तऽ पूरा पुस्तकमे प्रचुरतासँ व्यंग छै, आओर व्यंग हिनकर छनि से तीक्ष्ण छनि, महीन छनि। जखन ई कहै छथिन जे गाछके कि की हम मनु कोनो हम मनुख छी, तऽ आब एहिसँ भारी व्यंग की हेतै। आओर ईसब जे व्यंग छै ओकर जे ओ जे छै से एहिटाके व्यंग छै जे ओहिसँ जे सन्देश छै ओ स्मरणीय बना दै छै, व्यंग व्यंग्यात्मक सन्देश। आओर जे अगिला चीज कहब कि जे दुनिआके जे आधी आबादी छै, आधा आबादी, ओहिपर हिनकर खूब चिन्तन छनि आओर मानवीय चिन्तन छनि। ओहिमे छै नारीके स्थिति, ओकर उत्पीड़न, ओकर ओकर जे बदलाव छै तकरो ई देखबै छथि। आ किछु हिनका जे खोजी पत्रकारिता वाला सेहो गुण छनि, जे कनियाके देख जाइ छथिन जे इंस्टाग्राम पर मे नाचै छथि आ गाममे आबि कऽ घोघ तानै छथि, तऽ से हिनकर विशेषता छनि संतोष झा जी। आओर यदि अहाँ देखबै तऽ सब विषय पर लिखने, जेना पर्यावरण पर खूब कवरेज छै जे गाछ कटैत गाछ या ग्लोबल वार्मिंग होइ। तऽ धर्म जे छै से संस्कृतके विद्वान छथि तऽ धर्म परमे काफी हिनका ज्ञान छनि, तऽ धर्मके जे विकृत रूप भेलै हँ तकरा ई कवर केने छथि आ ओहिपर प्रहार सेहो केने छथि। आओर जेना हमरा लागल जे एहिसँ बढ़िआँ की हेतै, लिखने छथिन जे रामके जे चिट्ठीमे सन्देशमे जे बेस्ट बिफोर कलयुग, कोन टाइपके कविता छै, की लिखै छथिन से कहल नहि जा सकै छै। धर्म पर सङ्गे सङ्गे हिनका इहो चिन्ता छनि जे सनातन धर्म जे छै ओकरा जे ओकरा पर जे खतरा मंडरा रहल छै ओकरा ई सेहो चित्रण करै छथि, चाहे ओ मायक चेतौनी होइ कि पलायन होइ। आओर हिनकर कविताके एकटा विशेषता छै कि कविता हिनका पढ़ै कालमे अहाँके पूरा सचेत रहऽ पड़त। यदि अहाँ कनियो सचेत नहि छी तऽ कविता खतम भऽ जायत, अर्थ नहि पता चलत, कारण इशारा करै छथिन। आओर ताहि दुआरे पाठक हमेशा सजग रहऽ पड़तै, एकदम सुतलासँ हिनकर कविता गुजरि जायत सुतलासँ। तऽ एकर अलावा जे चीज सब हिनकामे छनि, प्रेम परमे ई बहुत कविता लिखने छथि, लेकिन प्रेममे हिनका जे छै से हिनकर प्रेममे राष्ट्रभक्त सेहो अबै छनि। हिनका प्रेममे इहो देखाइ छनि जे आब जे छै से भगत सिंह आओर सुभाष चंद्र वाला जकाँ देश से प्रेम करे वाला व्यक्ति किया नहि पैदा भऽ रहल छै। तऽ प्रेम पर हिनका इहो छनि जे प्रेमके स्वरूपमे परिवर्तन, जे पहिने जे कविता सब छलै, रचना छलै, ताहिमे प्रेम प्रेम प्रेयसीके जे सन्देश जाइ छलै ओ शायद पशु पक्षी आओर मेघसँ जाइ छलै। आब ई जे छै संतोष झा जी सहारा लऽ रहल छथि सोशल मीडियाके, हिनकर जे प्रेमके सन्देश जाइ छनि ओ फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएपके मैसेज जा रहल छनि। ई परिवर्तन तऽ आवश्यक छै ने, यदि अहाँ ई नहि करबै तऽ अहाँके आब नया जे जे वर्ग छै से एहिसँ जुटत नहि। तऽ से हिनका खूब क्षमता छनि जे जे नव चीजके ई प्रयोग कऽ रहल छथि आओर नया नया चीजके जोड़ि रहल छथि, तऽ से हिनकर विशेष विशेषता छनि। आओर आत्म सुधारके एहिपरमे खूब हमरा नीक नीक कविता सब बुझायल, जेनाकि देखियौ कि तामस पर जे लिखने छथिन जे अहाँ यदि पाथर रूप क्रोध रूपी पाथर पर अपना पटकबै तऽ ओहिसँ खाली पचकबे करब। ई बहुत पैघ बात छै एखुनका समयके लेल। जखन देखबै अहाँ कि जल्दी लोकके क्रोध आबि जाइ छै, क्रोध पर नियंत्रण नहि छै, तऽ आत्म सुधार पर बहुत रास कविता छै। आओर अन्तमे यदि कोनो हिनका कविता सब किछु कहऽ चाहब तऽ हम इएह कहऽ चाहब, देखियौ एखुनका समय, एखुनका जे युग छै, एखुनका जे जीवन छै, ओकर दूटा विशेषता छै। एकटा कि आपाधापी, कि सब जे छै से भागि रहल अछि, सब दौड़ रहल अछि। आओर दोसर छै कि आओर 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 दोसर इएह छै कि दाँव पेच छै जीवनमे। तऽ ओहि दाँव पेच पर जे लिखने छथिन, दाँव पेच पर लिखने छथिन कि हमरा जीविकोपार्जनके क्रममे जीव वर्क ये कार्यस्थल पर लोक कहै छै से अपना स्वाभिमानके संग समझौता करऽ पड़ै छै कखनो काल। ई बड़ा मार्मिक जे छै से छै। आओर एक बात आओर हमरा लगैए कि हमरा छुटि रहल छल कहनाइ कि विकास परमे विकासके आंधी छै, आओर विकासके आंधीमे जे छै से विनाश कोना भऽ रहल छै, आ मनुष्य जे छै से केना मृग तृष्णामे पड़ल छै, केना पाश्चात्य संस्कृतिसँ हम आकर्षित भऽ रहल छी, केना जे छै से बिग बाजारके हमर आकर्षण अछि, आओर केना हम जे छै से अवास्तविक दुनिआमे जीव रहल छी। ओहि अवास्तविक दुनिआमे जे एखन लिखै छथिन जे महाजालमे आदमी खुद फँसि जाइए महाजालमे आओर रहि जाइत अछि औनाइत बौआइत छटपटाइत। तऽ ई सब कविता जे छै से बहुत ही जबरदस्त कविता छै। और एक शब्दमे यदि कहैत हिनकर कविता सबमे जे हमरा हमरा जे देखाइए ओ देखाइए कल्याणवाद, प्रगतिके साथ साथ मतलब की कहल जाय ओकरा कि जे सुसंस्कृतिवाद। और हम हिनका से इएह कहबनि जे सरस्वतीके अहाँके आशीर्वाद भेटल अछि आओर अपन जे अहाँके जे काव्य यात्रा अछि ओकरा अविराम ओकरा चलबैत रहू आओर मैथिलीके जे जे काव्य संसार छै ओकरा अहाँ जे छै से नीक रचना दैत रहियौ। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। शुभकामना। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। एखन अपने सब सुनि रहल छलहुँ हेँ एकटा निजगुत पाठक जे इंजीनियरिंग वाला बैकग्राउंड से अबै छथि, मुदा मैथिली साहित्य के से अध्येता छथि, हरिमोहन झा जी। हरिमोहन झा जी बहुत विस्तार से और हुनका जे बुझबा मे एलनि, आ हम कहि सकै छी जे हुनका ठीके बात सब बुझबा मे एलनि अछि, ओ बढ़िआँ से अपन पक्ष रखलनि अछि एहि किताब पर। बहुत बहुत आभार व्यक्त करै छी भैया। एहि लेखक के से कने से सब तरह से सहयोग करबाक छै, एकटा मेंटरशिप देबाक छै, एकटा मने संरक्षण देबाक छै, से हम अहाँ से सेहो अपेक्षा राखै छी। एहि लेखक के से विकास यात्रा में हम सब सहयोगी होय, हिनकर जे यात्रा छै साहित्यिक ताहिमे अपना सब सब गोटे हिनकर सहयोग करियनि से अपेक्षा रखै छी। ई लोकार्पण और ई लाइव में एक दोसरा के जे परिचय होइया, ओ परिचय के एकटा जे अनौपचारिक स्थिति में हम सब अनबाक स्थिति में उपक्रम करै छी, तकर लाभ एहि लेखक के भेटत। आब हम से अपन आदरणीय अर्धनारीश्वर जी, गिरिजानंद झा अर्धनारीश्वर जी जे गाम में छलाह है बाथ में, हुनकर गाम मधुबनी जिला के बाथ, मुदा ई काल्हिए परसू में फेर दिल्ली पहुँचला अछि। हिनका हम किताब से पहुँचबा देने रहियनि और हिनका भेटल छनि, ई पढ़ने छथि आ ई बहुत उत्साहित छलाह है एहि आयोजन के लेल। और तैं हम हिनका से आग्रह करै छियनि जे बोकारो में बहुत दिन धरि शिक्षक रहथि, ई बोकारो स्टील सिटी के एकटा स्कूल में अंग्रेजी पढ़बैत रहला अछि, स्वयं से एकटा कवि छथि। हालांकि से हिनकर कथाकार वाला पक्ष, हिनकर संपादन वाला पक्ष, हिनकर व्यंग और हिनकर आलेख वाला पक्ष सेहो ततबे मजबूत छनि। हाई कमांड हिनकर किताब, अन्हार गलियारी कथा संग्रह, मायक नाम चिट्ठी कविता संग्रह, ई सब आयल छनि। एखन हिनकर एकटा उपन्यास सेहो आबि रहल छनि। हम अर्धनारीश्वर जी से आग्रह करै छियनि जे ओ एहि कवि के कोन तरह देखै छथिन, एहि किताब के बहन ओहि पर अपन पक्ष राखथि। म्यूट अनम्यूट कऽ लिअ, अनम्यूट कऽ लिअ। हाँ, ठीक अछि, ठीक अछि। आवाज हमर जाइए? हाँ, अबैया। सर्वप्रथम सब हम यथोचित अभिवादन करै छी। हमरा आइ अति प्रसन्नता भऽ रहल अछि एहि दुआरे जे साहित्य लोकक जे दूटा अभिभावक, एकटा तुलानंद मिश्र और एकटा हम, और कतौ न कतौ डॉक्टर संतोष के काव्य यात्रा में हमरा सबहक एक प्रकारक सहयोग विचार सदैव रहल हँ। तैं ओहि अभिभावक के नाते आइ जे केओ एहिसँ जुड़ल छी सबके हम साधुवाद दै छी। हम अंतमे बाजय एलहुँ हँ, भऽ सकैए किछु पुनरावृत्ति हो, लेकिन हम टिप्पणी जे छी से पढ़ि कऽ सुना देब। यदि पुनरावृत्तियो होयत तैयो निश्चित रूपसँ ओ हमर अपन शैलीके रहतै। हम हिनका किताब पर जे विहंगम दृष्टि देलियनि हँ ताहि आधार पर शीर्षक देलियै हँ। हम अपन रिव्यू के जन अरण्यक बीच कविता क्लास छियै पढ़ै छी। डॉक्टर संतोष कुमार झा के पोथी जन अरण्यक बीच देखैत देरी हमरा एकटा फिल्मी गीत मोन पड़ि जाइत, जंगल में मोर नाचा किसने देखा। से जंगल में मोरक नाच बड़ी केओ नहि देखऽ, मुदा मनुक्खक जंगल में कविताक नृत्य देखऽ, सुनऽ आ बुझऽ वाला तीनू हेबाक चाही, तैखन कविक सफलता अछि। कवि कोन नृत्य करता से एहि बात पर निर्भर करैत जे ओ कोन प्रकारक कवि छथि। हमर मानब अछि जे कवि दू प्रकारक होइत छथि। कवि दुनू न्याय देखैत छथि, दुनू अपन संवेदनाक अनुसार तकरा अकानैत छथि, धरि दुनूक नृत्य अलग होइत। समाजक करैत छथि, मुदा वादी कवि सबठाम मात्र संघर्ष आ बेजाय देखैत छथि। नहि देखलो पर काल्पनिक वैषम्यसँ तांडव नृत्यक सृजन करैत छथि। स्वयं घूरमे नहि पकैत छथि, मुदा आगि लगबऽ वाला आ ओहिमे झरकऽ वालाक एकटा फौज ठाढ़ कऽ दैत छथि। कवि संतोष धर्मक नाम पर झगड़ा पर जखन कहि उठैत छथि, हम कोट करै छी, धर्मक पोथी लऽ धर्मक बात पर लड़लहुँ बहुत, धर्मक पोथी लऽ धर्मक बात पर लड़लहुँ बहुत, मानवक ई धर्म हो कि मान मानवक करी। तऽ ई जन कविक स्वर अछि, कोनो प्रकारे वादीक आवाज नहि कहाओत। एहि जन कविक दृष्टि एकदम फरिछायल अछि। ओ अहम ब्रह्मास्मि के आश्रय लऽ मनुक्ख मे देवत्व तऽ देखैत छथि, मुदा ओ पाथरक मूर्ति पूजाक आश्रय नहि लेमऽ चाहैत छथि। हुनका सक्रिय देवता चाही, कृष्ण संग सारथी बननिहार, न कि बुद्ध सन ध्यान लगौनहार। तैं ओ लिखैत छथि, कोट केलहुँ हँ, ठीके कहैत छी अहाँ सब छी देवता, ठीके कहैत छी अहाँ सब छी देवता, बाहर निकलू, देखियौ ओहि लोककेँ जे सहैत अछि कतेक अत्याचार एहि लोकतंत्रमे, जे ओकरे द्वारा ओकरे लेल बनल अछि, जे ओकरे द्वारा ओकरे लेल बनल अछि। जनतंत्रक नाम पर व्याप्त समस्त विद्रूपताकेँ ई पाँति समेटने अछि। हमरा कवि संतोषमे नव शैलीक कविता, जकरा छंदहीन कविता या ब्लैंक वर्स किंवा आजुक मान्य परिपाटी कहल जाइछ, तकर जे रासायनिक संरचना होइत अछि तकरा बुझबाक अवगति संतोष जी मे भेलनि अछि। आ तैं संवेदना कविता मे कवि जखन मेघ आ हाथीक रूपक द्वारा वनगमन कऽ लैत छथि तऽ ओ मनुक्खक टोलमे पहुँचैत छथि। कनि देखू, फेर हम कोट करै छी, बनैया हाथीक झुंड सब, बनैया हाथीक झुंड सब पहुँच जाइत अछि मनुक्खक बास लग, तकैत ओहने संवेदना, मुदा मुदा बस्तीमे संवेदना छैक मात्र एक अंतिम पाँतिमे कवि गामक ओहि दिव्य स्वरूपके खंडित करैत अछि। बल्कि आजुक भारतक गामक नग्न यथार्थकेँ राखि दैछ। एहि प्रकार गाम के प्रति व्यामोह के खंडित करबा लेल ई कविता मानैत छी, जतय गामक सामाजिकता के पुनः स्थापित करक आवश्यकता ओ परोक्ष रूपेँ इंगित कऽ दैत छथि। इएह कारण अछि जे फेर कोट करै छी दोसर कारी मुँह कविताक, ओ करजनी, ओ करजनी जकर सौंसे लाल देह पर मुँह रहैत छैक कारी, अनमन एहि समाजसँ, जकर सौंसे लाल देह पर मुँह रहैत छैक कारी, अनमन एहि समाजसँ। अथवा लहास कविताक कोट करै छी, जतय बाजि रहल छलै खूब जोर जोरसँ साउंड बॉक्स, जतय बाजि रहल छलै खूब जोरसँ जोर जोरसँ साउंड बॉक्स आ ओकर पड़ोसीक ओहिठाम पड़ल छलैक एकटा लहास। विलक्षण संवेदनहीनताक, सामाजिकताक विलोपताक ई अनुपम उदाहरण प्रस्तुत केलनि हेँ। कवि नारी मादे संतुलित विचार रखैत छथि। ओ बेटीकेँ लक्ष्मीनिया तऽ कहैत छथि, मुदा संगहि माय द्वारा चेतबैत छथि। स्वर्ण मृग घूमि रहल, कोट केलहुँ हेँ, स्वर्ण मृग घूमि रहल ठाम ठाम सब ठाम, नाचि नाचि देखबैत अछि सड़क भरक टीम टाम, लक्ष्मण रेखा के नहि पार करू हे धिया, प्रेम आ फांस मे की अंतर। ओ पुरुषक उच्छृंखलताक विरोधी छथि। ई हमरा बड़ा नीक लागल जे मात्र किछु पोंगापंथी लोक जे छथि नारी के आलोचना करै छथिन, अपना पुरुष वर्ग पर जल्दी प्रहार नहि करैत छथि, लेकिन ई निकलनि हँ। तैं मोन होइए कवितामे हम कोट करै छी, थकुचि दियै, थकुचि दियै ओहि उद्दाम वासनाके जे ककरो प्रेरित करैत अछि बलात्कार दिस। थकुचि दियै ओहि उद्दाम वासनाके जे ककरो प्रेरित करैत अछि बलात्कार दिस। आ तैं कवि ओतबे पर नहि ठहरैत छथि, आगू ओ लिखैत छथि, बचा लियै दुःशासनक हाथे लुटाइत, बचा लियै दुःशासनक हाथे लुटाइत पांचालीक शीलकेँ, जकर हम पतियो नहि छियै, जकर हम पतियो नहि छियै। निश्चय जकर हम पतियो नहि छियै, ई शब्द हमरा बहुत अभिभूत केलक हँ, बड़ा सुन्दर लागल। एहि प्रकार सँ एहि मादे विचार कयल जा सकैछ, मुदा समेटबा लेल हम आब किछु बात उठायब। कविके धारा 370 हटबामे नव प्रभात देखाइत छनि आ तैं हुनका शब्दमे मात्र पंडित कश्मीरी पंडिते टा नहि, ओहि लाखो अन्य नागरिक भावना शब्द पबैत अछि। कोट केलहुँ हेँ, हटि गेलै आब 370, हटि गेलै आब 370, ओ निखत्तर भऽ गेलै। निखत्तर शब्द ध्यान देबऽ योग्य छै, ओ निखत्तर भऽ गेलै, पुनि घरौंदा चलू बनायब, छोड़ि जे संताप छै, छाड़ि जे संताप। निश्चित एहन एहन पाँति हमरा बहुत सम्भावना देखा रहल अछि। आजुक फेसबुक, व्हाट्सएप, ट्विटर, कू आदि विदेशी एवं देशी संवाद संरचनाक हुनक ई प्रेम कविता नीक लगैत अछि। भूमंडलीकरणक एहि युगमे जखन live in relation, same sex marriage आदि गुप्त विषय नहि रहलैक अछि, एहनमे हम मैथिली साहित्यकारसँ ई आशा राखब जे ओ एहि विषय सबसँ अछूत नहि राखत, बल्कि एहि पर सम्यक संतुलन देबाक जाहि प्रेमक मे अपन ई मित्रक स्टेटस मे अविवाहित के अहटलासँ आघात तऽ लगैत छनि, मुदा ओहो अपन नीति बदलि लैत छथि। कविक शब्द हम कोट करै छी, ब्रेकअप पार्टी दऽ नीति लेलहुँ, ब्रेकअप पार्टी दऽ नीति लेलहुँ, हरियायल हमर फेसबुक आ फलल फुलायल व्हाट्सएप इनबॉक्स, भरल पुरल फेरो जिनगी आगाँ सुझल फेरो। एहि प्रकार कवि आजुक जे भौतिकवादी युगमे जाहि तरहक प्रेम अछि ताहिसँ टूटैत नहि छथि, आगू बढ़ैत छथि हिनकर कविता। आ तैं इंस्टाग्राममे नव सांस्कृतिक कन्याक दर्शन होइत। हिन्दू मुस्लिमके देखबैत ई पाँति हुनकर कविता हम कोट करै छी, हमर भारत तोहर हिन्दुस्तान, हम मनुख तू इंसान। हिन्दू मुस्लिम एकता पर हुनकर जे ई कविता छनि से हमरा काफी अभिभूत केलक। हम चिरंजीवी संतोष कुमार मे जे सम्भावना देखलहुँ अछि तैं ओ हमर साहित्य लोकक सबसँ प्रिय भविष्य कवि रहलाह हँ। हम कोनो नव साहित्यकारकेँ खिच्चा किंबा जुएल रचना आधार पर कहैत छियै। हमरा सभक एज ग्रुप वलामे हम किछु ई कमी देख रहल छी जे ओ तुरत्ते खिच्चा कहि दै छथिन, ककरो जुआयल कहै छथिन, हँ बहुत एखने जुआ गेला हँ। जे पाठक हुनका नव हस्ताक्षर कहि नकारलक तिनका हम कविक नहि बुझलियै कविताक आश्रय लैत कहय चाहब। हुनका संतोष जी के कविता के आधार पर हम एकटा पैरोडी करैत लिखलियै हन, नेना संतोष सरल सामान्य भाषामे, नेना संतोष सरल सामान्य भाषामे कविता लिखैत लिखैत कहिया सफल कवि बन गेलाह नहि बुझलियै, नहि बुझलियै, नहि बुझलियै। निश्चित हमर घर आशीर्वाद रहत हुनका और रहैत अछि। धन्यवाद अपना लोकनिके आजुक एहि लेल बहुत बहुत धन्यवाद, कारण हम एकर एकटा बहुत पैघ धन्यवादो देनाइ वाला दायित्व हम अपनामे पबैत छी, तैं एक बेर सबके धन्यवाद। जी बहुत बहुत बढ़िया आभार नारेश्वर काका, बहुत बढ़िया से लिखित रूप में विचार से लिखलिए आ विस्तार से लिखलिए। फिर से एक बेर आभार व्यक्त करै छी अपन सब अतिथि लोकनिक प्रति, बहुत बढ़िआँ से ई आयोजन भेलै। हालाँकि एहिमे ई रहै जे हमसब चाहैत रही जे 1.25 घंटामे ई भऽ जाय, मुदा ई आब 2 घंटासँ ज्यादा भऽ गेलैए। तथापि कविके वक्तव्य लेब, कविसँ धन्यवाद सुनब, कविके प्रतिक्रिया लेब, ई हुनकर विचार जानब से आवश्यक अछि। तऽ हम डॉक्टर संतोष कुमार झा जे हमर आजुक से कहि सकै छी जे केन्द्रमे छथि, हुनकर पोथी जन अरण्यक बीच, तकर मूल कवि जे छथि संतोष जी, तिनकासँ आग्रह करै छियनि। एखन सम्प्रति कलकत्ता स्थित अपन बासा पर छथि, हुनकासँ हम आग्रह करै छियनि जे ओ अपन विचार राखथि आजुक एहि समारोहक संदर्भमे, अपन लेखन यात्राके संदर्भमे, और अंतमे सबके धन्यवाद ज्ञापित करथि। संतोष जी। नहि भाइ, अजीत अजीत भाइ, अहाँ अहाँ नहि किछु कहबै? 2 मिनट हम अहूँसँ निवेदन करब जे पहिले अहाँ किछु कहियौ। सब हम तऽ वक्तव्य कहबे केलहुँ हेँ। हम नहि, वक्तामे अहूँके बीच बीचमे अहूँके हम हँ बीच बीचमे हम कहबे केलहुँ हेँ, हमरा अलगसँ नहि किछु कहऽके अछि। तथापि जे अहाँके मान रखबाके लेल हम जे ई कहै छी जे आइ जे मैथिली कविता छै ताहिमे से जखन हमसब आयल रहियै, यानी पहिलुक किताबके संग, रूपेश जी, चंदन जी अथवा अर्धनारीश्वर कक्का, मनीष अरविंद जी, ई सब जे पहिलुक किताबके संगे आयल छलियै, तऽ ओ पहिलुक किताब जे होइ छै से ओ छियै जे कोनो कार्यक्रममे हमसब से माइक टेस्टिंग करै छियै। Hello hello mic testing, hello hello, आवाज अबैया कि नहि अबैया, हेलो हेलो, ओ माइक टेस्टिंग छियै। यात्रा ओकर बादसँ शुरू होइ छै, ई हम मानै छियै जे ओ भेलै जे हम अहाँके से इंटरमीडिएट केलहुँ, या मने कहि सकै छी इंटर कऽ गेलहुँ। ओहूसँ नीचाँ कही तऽ प्रवेशिका छी, ओ मैट्रिक केलहुँ। जहिना अहाँ डिग्रीमे से मैट्रिक, इंटर, ग्रेजुएट, स्नातकके बाद जे छै परास्नातक, ई सब करैत रहै छी, तहिना किताब और लेखनके संगे सेहो हमसब मैट्रिक, इंटरमीडिएट और स्नातक आदि होइत जाइ छी। ओहिमे फेर PhD प्राप्त करै छी, ओहिमे फेर डीलिट प्राप्त करै छी, ओहिमे समाज अंतमे अहाँके विभिन्न कोणसँ मानद उपाधि सब दैत जाइए। तऽ जे स्थितिमे एखन हमसब देखै छियै कि जे विद्यापतिके अनेक लोक मानद मानि लेने छथिन, यात्री जी, राजकमल, धूमकेतु, मणिपद्म अथवा आइके अनगिनत कवि सबके मानद देल जा रहल छै। लेकिन ओ मानद से पहिने ओ प्रवेशिका के स्तर पर छलखिन, ओ साहित्य में प्रवेश केलखिन। अहाँ एहि साहित्य में प्रवेश केलहुँ, मुदा की होइ छै जे कएक बेर एहनो होइ छै जे अहाँ पहिलुके मैच में उतरलियै और अहाँ शतक बना देलियै, पहिलुके मैच में एलियै तऽ अहाँ अर्धशतक लगा देलियै, अथवा अहाँ फुटबॉल में पहिलुके मैच में एलियै तऽ 3-4 गोल कऽ देलियै, तऽ लोक अहाँ पर विशेष ध्यान देबऽ लगैया। ओ तखन प्रवेशिका के संग संग एकटा इहो भऽ जाइ छै जे आब अहाँ पर अतिरिक्त दायित्व बनि गेल। एहि किताब के संदर्भ में हम सएह देखै छी जे जेना कचकूह तरीका से अधिसंख्य कवि सब अबै छथि साहित्य में, से अहाँ नहि आयल छी, अहाँ पूरा तैयारी के संग आयल छी और ओ तैयारी अहाँके देखाइत अछि। ओहिमे अहाँके मुख्य रूप से अछि भाषा प्रेम। संस्कृत के विद्यार्थी के लेल मैथिली शब्दक चयन करब कठिनाह होइ छै। ओकरा अपन जे भाषा जाहिमे ओकर कैरियर छै, जे ओ पढ़लकैए, तकरा प्रति अतिरिक्त मोह होइ छै। अहाँ से जखन मैथिलीमे लिखलहुँ अछि तऽ मैथिलीके जे शब्द सब छै तकरा प्रति अहाँ आग्रही रहलहुँ अछि। तकरा प्रति अहाँके से विशेष स्नेह रहल अछि। अहाँ मोहमे नहि जाके से एकरा तत्सम से बेसी तद्देशज बनेबाके से अहाँ चेष्टा कयल। ई पहिलुक गुण थिक एहि पोथीके। दोसर गुण देखै छी जे संस्कृत के अधिसंख्य लोक लग परंपरा के एकटा जकड़न रहै छै, ओ वाङ्मय से आगू के यात्रा नहि कऽ पबै छथिन। यानी परंपरा नीक चीज छियै, लेकिन परंपरा के जे मृत अंश छै तकरो उघब से ओ अपन कार्य व्यापार के अंतर्गत रखै छथिन। तऽ से अहाँ परम्पराके जे मृत अंश छै अथवा जे अनुपयोगी अंश छै तकरा उघबाक चेष्टा एहि संग्रहमे नहि कयल अछि, अर्थात अहाँ ओहिसँ अपनाके अवडेरैत छी, बरजैत छी, से देखबामे अबैत अछि। ई दोसर गुण छी एहि संग्रहक। तेसर छै जे विचारके स्तर पर अहाँ कोन सीमा पर ठाढ़ छी। तऽ स्वाभाविक छै जे जतेक लोक अलग अलग कवि सब छथिन तऽ सब लग अपन अपन एकटा से विचार छनि आओर अपन अपन एकटा आइडियोलॉजिक रोड मैप छनि, रूट मैप छनि, तऽ से अहूँ लग अछि। मुदा जहन समेकित रूपसँ जखन कोनो चीजके हम देखै छियै ताहिमे हमरा अहाँ से परम्परा, प्रगतिशीलता यानी परिवर्तनकामी चेतना और परंपरा के प्रति आसक्ति, ई दुनू के सीमा रेखा पर एखन अहाँ हमरा ठाढ़ देखाइ छी। यानी अहाँ परंपरा सेहो अहाँ लग अछि और प्रगतिशीलता के प्रति आग्रह सेहो अछि। अहाँ प्रयोग सेहो करै छी, अनुप्रयोग सेहो करै छी, मुदा अपन जे माटिक चेतना छै, अपन जे परिवेशक चेतना छै, तकरा संगे करै छी। तऽ ई जे आग्रह छै से आग्रह एखन पहिलुक संग्रहमे देखायल अछि। आगूके संग्रहमे ई देखायत जे सीमा रेखाके कतबा अहाँ एहि पार रहि जाइ छी, कतबा ओहि पार जाइ छी, आकि अहाँ अपन ठामे पर छी। ई अगिला यात्रामे हमसभ एकर तजवीज कऽ सकब। आइ हमरा अहाँ से एकदम सीमान पर, सीमा रेखा पर से ठाढ़ भेटै छी। ई खराब पक्ष नहि छियै, ई एकटा से नीक पक्ष छियै। मुदा सबसँ नीक पक्ष छियै से विमर्शक केन्द्रमे अछि। तेँ हम ई मानै छी जे अहाँ आइके बाद आर अधिक दृष्टि सम्पन्न हैब, आइके बाद अधिक अहाँ से जनोन्मुखी हैब, आइके बाद अहाँ आओर अपन लेखनके परिष्कृत करब, माँजब। एहिमे एहि संग्रहमे से 2-3 तरहक कविता अछि। एकटा जे गीत भावके कविता अछि जाहिमे गेय धर्मिता अछि, दोसर अछि जाहिमे तुकके प्रति आग्रह अछि, यानी लयबद्धता अछि, छन्दके प्रति आसक्ति अछि, आ तेसर जे अछि से मुक्त छन्दके अछि, जे एकटा से वर्तमानमे समकालीन कविताके एकटा से मुख्य शैली थिक। ताहिमे अहाँ तीनू शैली एहिमे राखिके अपन माइक टेस्टिंग करबाक लेल पर्याप्त जगह, पर्याप्त अवकाश देलियै। तीनू तरहक रचनामे अहाँ अपनाके श्रेष्ठ साबित करबाक भरिसक प्रयत्न केलहुँ अछि और ई हमरा सब धरि अबैत अछि। अहाँ गीत सेहो बढ़िआँ लिख सकै छी, अहाँ छन्दमे सेहो बढ़िआँ लिख सकै छी और मुक्त छन्दमे सेहो बढ़िआँ लिख सकै छी। ई तीनू श्रेणीके कविता एहिमे से बढ़िआँसँ आयल अछि। 60 टा कविता अछि, 60 तरहक विषय अछि। मुदा एतऽ इहो बात अबै छै जे जखन एकर शीर्षकके जखन हमसब राखऽ लागलियै तऽ अहाँके मोन हैत जे हमसब शीर्षक रखै कालमे अहाँ हमरा ई दायित्व देलहुँ जे भैया भाइ साहब एकर जे छै से अहाँ से शीर्षक रखियौ। तऽ हमरा प्रसन्नता अछि जे मैथिली अधिसंख्य किताबक जे शीर्षक अछि से हमरा रखबाक से गौरव प्राप्त भेल अछि। तही क्रममे एकर जे नाम रखलहुँ, यद्यपि ई अंश अहीँके एकटा कविताके एकटा अंश थिक, जकरा हम परिमार्जित परिष्कृत ढङ्गसँ सही रखलियै। ई जे जंगल छै, ई जे मनुष्य जे छै चारू तरफ से मनुष्य लोके लोकके जंगल छै, कंक्रीटके जंगल छै, एहिमे जे छै अनाचार छै, एहिमे मनुष्यता नष्ट भऽ रहल छै। ओहि मनुष्यताके पड़ताल करबाक निमित्त अहाँ जे ई कवितामे एलियै यऽ, से अहाँ ई एहि अरण्यमे, एहि जंगलमे मनुष्यताके पड़ताल कए रहल छियै। एहि बीचमे ठाढ़ भऽ के, एहि सीमा पर ठाढ़ भऽ के से अहाँ ओहि मनुष्यताके, हेरायल मनुष्यताके से अहाँ तजवीज कऽ रहलियै, निरखि रहलियै यऽ, आओर ओहि पर अपन कवि नोट्स राखि रहलियै। कविके जे दायित्व छियै जे ओ अपन पक्ष राखै, से अहाँ पक्ष रखलियै यऽ। आओर कविके जे पक्ष होइ छै ओ असलमे जनताके पक्ष होइ छै, ओ सत्ताके पक्ष नहि होइ छै। सत्ता सेहो जनताके छियै, मुदा सत्ता और जनता एहि बीचमे जे एकटा विभाजक रेखा कालांतरमे आबि गेलैए, ताहिमे जखन मीडिया गोंग भऽ गेलैए, मीडिया जे चारिम स्तंभ रहै ओ एकदम से अपन दायित्वविहीन भऽ गेलैए, एहनमे कवि एकटा अपन पक्ष रखै छै। ओतऽ तटस्थ नहि रहि सकैए कवि, कवि निष्पक्ष नहि रहि सकैए, कविके अपन पक्ष राखऽ पड़तै। ई जे केओ कहै छथि जे कोनो कवि हम निष्पक्ष छी, तटस्थ छी, हमरा ने एहि पारसँ मतलब ने ओहि पारसँ मतलब, हम जे देखै छी सएह करै छी, असलमे हुनका भीतरके द्वन्द्व थिक। ई देखै की छथिन? ओ तऽ बलात्कार देख रहलखिन हेँ, ओ तऽ लूट खसोट देख रहलखिन हेँ। एक समयमे चम्बल घाटी का लुटेरा नाटक खलाई कलामे हमसब देखैत रहियै मंच पर जे डकैत के एतऽ लाल कऽ देलहुँ सिनूर से, हाथ में फित्ता, एकदम मोच के बड़का बड़का, और तकर बाद जखन ओ घोड़ा के आवाज अबै छलै तबला से हमसब निकालैत रहियै और पाछू में फटक्का फुटुक्की फोड़ैत रहियै, तहन एकटा डकैत के मंच पर प्रवेश करैत रहियै। सुल्ताना डाकू बेर में, चम्बल घाटी का लुटेरा बेर में, मिर्का सिंह के सॉन्डर्स के बेर में, ई सब हमसब करैत रहियै। मुदा आइ ओ डकैती नहि छै, आइ ओ स्थिति नहि छै। आइ डकैत जे अछि से हमरा अहाँ लग दुआरि पर अबैया हर 5 सालमे वोट मंगबाक लेल। आइ डकैत जे अछि से एकदम साफ सफाक वेशभूषामे, मीठ मीठ भाषामे, याचकके मुद्रामे हमरा सब लग अबैया और हमरा पता नहीं चलैया। हमरा सबके, हम सब जाति के नाम पर, हम सब धर्म के नाम पर वोट दै छियै और ओकरा सबके संसद में, विधानसभा में, विधान परिषद में, मुखिया में, सरपंच आदि में चुनि के भेज दै छियै। तो वो जे परिदृश्य बदलि गेलैया, तो ओतऽ अहाँ वएह चीज देख रहलियै यऽ जे अर्धनारीश्वर जी देखै छथिन, अथवा जे हरिमोहन झा जी देखै छथिन, रूपेश की चंदन देखै छथि, कि अजीत आजाद, कि मनीष अरविंद, कि नेपथ्यमे बैसल टेक्निकल सपोर्ट देनिहार गुंजन श्री देखै छथि, ओ इएह बात देखै छथिन। तो ओ एहन स्थितिमे अहाँ बाम रहू कि दहीन, अहाँ एहि पार रहू कि ओहि पार, अहाँ लयमे रहू कि लय मुक्त रहू, अहाँ देख की रहलियै यऽ? तऽ जनता शोषित भऽ रहल यऽ, जनता पीड़ित छै, जनता दुखमे छै, तऽ ओकर पक्ष तऽ कविके लेबऽ पड़तै। चारिम स्तंभ जे छलैया पत्रकारिता, ओ विगत किछु वर्ष से मने तेना के शिफ्ट भऽ गेलैया, कवि पर ओ दायित्व आबि गेलैया, कविता पर, लेखक पर, साहित्य के विभिन्न आनुषंगिक विधा पर, ओकर लेखक पर ई दायित्व आबि गेलैया। तेहन मे से अहाँके पक्ष जे अछि से एहि संग्रह मे स्पष्टतया देखाइत अछि। अनेक कविता मे अहाँ पीड़ित समाजक, वंचित समाजक, दलित समाजक, एतऽ धरि कि मूक गाछ, पशु पक्षी सभक पीड़ा के स्वर देबाक जे अहाँ चेष्टा करै छियै, ई हमरा प्रभावित करैत अछि, ई हमरा नीक लागल अछि जे अहाँ सही दिशामे छी और सही मार्ग पर छी। ई हमर से आजुक एहि अवसर पर से एकटा नोट अछि अहाँके लेल। आब हम आबो तऽ मानि जइयौ कवि महोदय, अपन बात कहियौ। बहुत बहुत धन्यवाद, धन्य। अहाँ जे नहि कहितियै तहन कोना होइतै, अधूरा रहितै ई गप। सब प्रातः स्मरणीय गुरुजी जुड़ल छलाह, आब छै देख नहि रहल छियनि, छथिन कि नहि छथिन। हँ, तऽ हुनका प्रणाम करैत हमर सब श्रेष्ठे छथि, अभिभावके छथि एहिठाम, गिरिजानंद झा अर्धनारीश्वर, हरिमोहन झा जी, तुलानंद मिश्र जुड़ल छथि, ओहो देख रहल छथि ई कार्यक्रम। हँ, अहाँ छी तऽ सब हमरा लगैया चंदन जी शायद हमरा समतुरिया मे हैब, हमसब आगा पाछा चंदन जी आ रूपेश जी, बाकी तऽ सब गोटे अभिभावके छी। तऽ सब गोटे के प्रणाम, सब गोटे के नमस्कार। चंदनो, चंदन आ रूपेश सेहो जरियाल लोक छथि, ओ बहुत पुरान लोक सब छथि। उम्र मे अहाँ सब लगभग लगभग एक छी। हँ, उम्र मे बुझाइया जेनाकि देखला सब जेकि समतुरिया हैब। तऽ हँ, बाकी जे आब जरियाल छथि जे छथि, तऽ कोलकाता आबि गेल छी, हिनकर सभक सेहो सामीप्य भेटत हमरा से पूरा आशा अछि। आओर ओहि हिसाबसँ हमर कविता चंदन जी के जे दिशा निर्देश छल, तऽ ओहू पर जे छै से काज जरूर चलतै। तऽ चूँकि पहिल माइक टेस्टिंग छलैए, जेना अहाँ कहलियै यए, तऽ देखै छी आब ई माइक टेस्टिंग आगाँ जाकऽ जे छै से कोन कम्पनीके ग्रामोफोन आ कोन कम्पनीके एम्पलीफायर पकड़ैए आ कोन कम्पनीके छोड़ैए, तऽ ओ ककर नीक होइ छै, तऽ ई देखलासँ पता चलत। सब कहै छै, कवि करोति काव्यानि रसम जानन्ति पंडिताः। कविता कवि के काज छै अपन ओ लिख देलक, कविता लिख देलक, बाकी आब ओकर जे अर्थ छै से अहाँ पकड़ि जाइ जाउ। जिनका जतेक जे मोन होइए, जतऽ जतऽ मोन होइए से अहाँ पकड़ू। ओ की सोचि कऽ लिखलकै, नहि सोचि कऽ लिखलकै, ओहो ओहो ओतबा ओते नहि बुझने छलैया जते जकर विवेचना बादमे लोक कऽ लै छै। अच्छा, होइए, सामान्य गप अछि, बजलहुँ, झगड़ा झगड़ा झाँटी भऽ जाइए समाजमे दू गोटाके बीचमे, एना ए हमर कहबाक तात्पर्य ई नहि छल, तू अनेरे गपके तू दऽ देलहक। आहि रे बात, की तात्पर्य छल से हम बुझै छियै ने। तऽ तात्पर्य आब ओ की कहलकै, ओ नहि कह, ओ कहै छै हम ई नहि बुझबऽ चाहै छलहुँ, ओ कहै छै नहि नहि अहाँ इएह बुझबऽ चाहै छलहुँ हेँ। तऽ कविता एहि दिशामे ओ विचित्र स्थिति रूप धऽ कऽ आगाँ चलै छै। कविके काज छै जे ओ अपन कहि देलकै, लिख देलक, आब ओ जकरा जे बुझऽके छै ओ, जिनका किनको आम हाथ लगलनि, किनको अमरूद हाथ लगलनि, किनको नीमो हाथ लागि सकै छलनि हेँ, करैलो हाथ लागि सकै छलनि हेँ, जे किछु हमरा। लेकिन अहाँ सब गोटे जे आशीर्वाद देलहुँ हेँ हमरा, अहाँ सब गोटे जे उत्साह वर्धन केलहुँ हेँ, हमर एखन तक का जे यात्रा अछि ओही उत्साह वर्धन पर टिकल रहल है। ततेक जे सामीप्य भेटल गुरुजन लोकनिके, श्रेष्ठ लोकनिके, जे हमर कविताके निखारैत चलि गेलहुँ, हमर उत्साह वर्धन केलहुँ। आइ मोन अछि भाइ, ई गिरिजानंद झा अर्धनारीश्वरक जे ऑनलाइन पुस्तकक लोकार्पण छल एहिसँ पहिले 2020मे, तऽ ओहिमे हम छलहुँ हेँ। बस तकर बादे फेर हमरा उद्वेग उठि गेल जे हमर कविता प्रकाशन कोना हुए। हम तो फेर अजित भाइसँ साक्षात फेर मोटा मोटी बहुत नीक जकाँ गप नहि भेल छल, लेकिन चिन्है एक दोना दूसराके दुनू गोटे छलहुँ हेँ। सगर राति दीप जरेमे कार्यक्रममे भेंट भेल छल, कथा वाचनमे आओर कतहु। तऽ हम कहलियनि तऽ हमरा हँ हँ चिन्ह गेलहुँ, अहाँके चिन्है छी किया नहि। तऽ इहो जे छै से पोथी प्रकाशन करबाक लेल खूब उत्साहवर्धन केलथि, किया एकदम आबऽ दियौ, किया नहि आबऽ दियौ। हँ, आब अहाँ बहुत विलम्ब कऽ देलियै, 5 साल 6 साल पहिले आबऽके चाही छलै अहाँके कविता, लेकिन भने नहि आयल तऽ जेना मनीष भाई कहलथि तऽ नहि आयल तऽ बढ़िएँ छै, कनेक आओर बढ़िआँ नीक कविता सब एहि बीचमे बुझाइए जे कि भेलै एलै। आओर जहियासँ ई कविता ई पोथीके प्रकाशन भेलै, आब तकर बादसँ आब हैया आइ आजुक जे ई कार्यक्रम अछि, एहिके बाद अहाँ सभक जतेक आकांक्षा अछि, जे हमरा आशीर्वाद देलहुँ हेँ, जतेक जे शब्द छल जे हम कई तरहक कविता हमरासँ जे अपेक्षा अछि, तऽ हम आशा करै छी जे अहाँ सभक अपेक्षा पर हम ठाढ़ उतरब। आओर शीघ्रातिशीघ्र ई पोथी प्रकाशित भेलाके बाद एहि 2 महीनामे हम करीब 20-25 टा कविता लिख गेलहुँ हेँ। तऽ लिख गेलहुँ हेँ, ओ साहित्य लोकक ग्रुप पर दैतो रहलियै यऽ, जे छै अजित भाई शायद देखनो हेथिन ओ सब। तऽ आबि रहल अछि। तऽ हम फेर जे छै से कहब जे कि बेसी दिन नहि लागत। अहाँ सभक जे ई सहयोग, ई आशीर्वाद आओर ई उत्साहवर्धन जो हमरा भेटैत रहल तऽ हम अवश्य जे छै से शीघ्रातिशीघ्र अहाँ सभक हाथमे फेर दोसर कविताके संग्रह लऽ कऽ उपस्थित हैब। आ कथा संग्रह वाला गप सेहो आयल बीचमे, तऽ हमर किछु कथा जे छै से प्रकाशित भऽ चुकल अइ एहिठामसँ मिथिला दर्पण मे जे पढ़ने हैब अहाँ सब, मोबाइल ब्रह्म आ आब अतिथि देवो भव, ई एहिठामसँ प्रकाशित भऽ चुकल अछि। बाँकी आर ठामसँ प्रकाशित अछि कएटा कथा, पुरना अथीमे सेहो। तऽ कथा संग्रह पर सेहो काज चलि रहल अछि, ओहो यदि भऽ जेतै ठीक ठाक तऽ फेर ओहो आबि जेतै, कोनो दिक्कत नहि छै, खाली अहाँ सभक उत्साहवर्धन रहए। आओर बहुत बहुत सब गोटेके धन्यवाद। दर्शक दीर्घामे जतेक गोटे नवारम्भसँ जुड़ल छथिन, हमरा सब गोटे जे छै से जे सुनलथि हेँ, ई कार्यक्रम देखलखिन हेँ आओर हमर उत्साहवर्धन केलथि हेँ, हुनका सभक हम आभारी छियनि, हुनका सभक सबके धन्यवाद करै छियनि। भाई अजीत के सेहो बहुत बहुत आभार आओर धन्यवाद जे ई पूरा कार्यक्रम के हम तऽ छलहुँ हेँ गूगल मीट पर करऽ के लेल, लेकिन ओ एहि पेज पर करौलनि आओर एतेक गोटे जे एकरा देख सकलनि, सुनि सकलनि, तऽ से अहाँके। गुंजन भाई जे कि पाछा चलि नेपथ्यसँ टेक्निकली जे छै से एकरा सबटा संचालन केलथि हेँ, हुनको बहुत बहुत जे छै से छुच्छे छुच्छे धन्यवाद और आभार। चाह पानक कोनो व्यवस्था नहि, चाह जे छै हँ, तऽ जहिया भेंट हैत गुंजन भाई, ठीक छै, एहिठामसँ रूपेश और चंदन जी तऽ कलकत्तामे छथि, कहियो ने आइ काल्हि लॉकडाउन ठीक ठाक व्यवस्था हेतै तऽ भेंट घाट हेबे करता, ठीक अहाँके। लेकिन ई रहल, ई रहल तऽ हँ बकाया रहल, ठीक छै। तऽ एखन फिलहाल ओहिना मुँहेसँ जे छै से आभार व्यक्त करै छी, धन्यवाद लिअ हमर, ठीक। अहाँ बहुत बहुत जे छै से धन्यवादक पात्र छी। तऽ विशेष आर हम नहि किछु कहब, 1 से 1.5 घंटा कहऽके छलैए, एकदम राखऽके छलैए ई प्रोग्रामके, जेकि 2.5 घंटा भऽ चुकल अछि, तऽ ताहि दुआरे आब एकरा एहिसँ बेसी हम नहि किछु कहऽ चाहब। धन्यवाद। जी भाई, फेरसँ अहाँके शुभकामना, वक्तव्यके लेल आभार। बहुत बढ़िआँ आयोजन रहल। हम सब गोटे एखन हमरा देखा रहल छी आदरणीय नारेश्वर कक्का, एकर अतिरिक्त मित्र अनुज चंदन जी, रूपेश जी, हरिमोहन भैया, ई सब देखा रहल छी, हिनका सबके प्रति आभार व्यक्त करै छी। जे सब एखन नहि देखा रहल छी लेकिन हमर आदरणीय अतिथि रहथि आजुक, आदरणीय शशिनाथ बाबू, मनीष अरविंद भैया, एकनाथ काका, हिनका सभक प्रति सेहो आभार व्यक्त करै छी, अरुण पाठक जी। एकर संगहि ई एखन जे ई कार्यक्रम देख रहल छी आदरणीय लोकनि, तिनका सभक प्रति आभारी होइ छी। बादोमे ई वीडियो जे सब देखब, जहिया देखब, तऽ हुनको सभक प्रति आभार व्यक्त करै छी। गुंजन श्रीके प्रति बहुत आभारी होइ छी, आशीर्वाद दै छियै एहि कार्यक्रमके ठीकसँ तकनीकी सहयोग देबाक लेल आभार व्यक्त करै छी। आइ हमरा सभक वरेण्य कवि जीवकांत जीके आइ जयन्ती थिकनि। 25 जुलाईके हुनकर जन्म भेल रहनि। आइ हमरा सबके बीचमे नहि छथि, लेकिन अपन रचना धर्मिताके बले, अपन लेखनीके बले से आइ धरि ओ हमरा सभक बीचमे छथि। एहि अवसर पर हमसब जीवकांत जीके स्मरण करै छी। काल्हि खन, विगत काल्हिके से मोहन भारद्वाज जीके पुण्यतिथि रहनि। मैथिलीके एकटा से मने अपना तरहक एकटा अलग तरहक आलोचक समीक्षक रहथि, ओहो हमरा सबके बीचमे आइ नहि छथि, हुनको स्मरण करै छी। हुनका सभक एहि दुनू महान विभूतिके प्रति श्रद्धांजलि अर्पित करैत अपने सबसँ विदा लै छी। भूल चूक लेनी देनी माफ हुए। फेर हमसब मिलब, भेंट करब। एहि कविके संतोष जीके बहुत बहुत शुभकामना और अहाँ सब दिसन से आशीर्वाद दै छियनि। किछु पैघ हमहूँ हेबनि, हमहूँ आशीर्वाद दै छियनि। हालाँकि पैघ वाला भाव हमरा नहि यऽ, मित्र वाला भाव अछि, तऽ मित्रके रूपमे से हिनका सदैव संग रहबनि। सभक सबके प्रति फेरसँ आभार। क्षमाके लेल क्षमा करी अगर कोनो त्रुटि भऽ गेल हुए, कोनो ऊँच नीच। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद।